बाबू कैला ओते पिनकै छियै आइयै अहाँ जे ओकरा बात ने हाँ कहि देलियै या अहाँ ओकरा मन के बात बुझै छियै कोन ठेकान पचा लेलकै तब गै तो तऽ काल छै ओ दोष हमर है कि हमर बाप के है काल के छै हबो तऽ कोन तू थोर रे तो चुप रह तू थोर जका मुनि बेईमान होइए हां काल तो के बेईमान छै तो बेईमान छै तोहर बाप देतै तोहर बाप के औकात है जे लेतै जमीन मन तऽ होइ हबो थोपिया देती मगर की करू घर वाला छी हमर ई थोपिया नाइ नहि भेलै ए लडुआ लडुआ नहीं छो घरे कतऽ गेल है घरे नहि हेता जैते कतऽ उ अठीबा दोस्त ओकर कि जाना गेलियै हन दोस्ती हम कत्तू नहीं छलियै देखने हरदम रही अकेला कत्तू जाही तऽ कि जाना गेली कथी रही बतियाइत सार के अपना घर में जी नहीं टिके ओकरा गाय खाली रात टंडियाली मार तो छा दे रे एहन दोस्ती हम नहीं देखने छली कत्तू कथी के जीव टिकते ओकर किया ना गेलियै एकरा काम में उ जाय है ओकरा काम में उ जाय है ओकरा दुनू के दुनू बेगर बनै नहीं है ताहि दुआरे गेल होते कोनो काम करे हाँ की कहियो अबै तब सार के हम देखबै छियै छोड़ दै छी अगले कतू बाजी से बुझाइ सार कथी कहबो हो आई कहल करी छो से कोनो ठीक काम है। छलै बाबू तऽ काम छलै तब ने आयल छलियै बिना काम के कैला एबै हम हेतै जाइ छै मुहर भेटतै तब हम कहै छी होतै ओकरा तऽ घर पर कहियो सुरते नहीं रही कोनो काम करे है घर के नहीं खाली अठी बेला जाके रही बैसल आइए बुझी अहाँके बुझल ह कथी कथी रही बतियाइत ये ये से हमरा नहीं मालूम ओकरा दुनू के बारे में देखी एगो बात कहै छियै अथी दोस तो जखने हमरा तोरा हम देखै छियौ ने जम्मे काम बिसरि कऽ तोरे संगे बैठके मन करैत रही हमरो दिल के बात सुनऽ वाला दोसर केओ ना हाँ हाँ, से न तऽ दके तू छे एकटा हमर जिगरी यार दोस्त बुझले तऽ तोरा जोरे नहीं मन लगतै केना जोरे मन लगतै से तऽ है लेकिन एगो बात कहै छी आब देखी कते गोरा एहन दोस्ती करै है लेकिन जिंदगी भरि नहि निभाबै आ हम तऽ कहै छियै मर जाएंगे लेकिन ये दोस्ती नहीं तोड़ेंगे हम तोहर साथ कहियो नहीं छोड़ब एगो बात कहिया हाँ लोक के लड़की से लव होइ है या हमरा तोरे से लव भऽ गेल है रे दोस्ती एकटा लव है की आई आई ये ला बैस के गई अहाँ के पोस्टिंग करैत रहै छी भरि दिन से आरो कोनो काम नहीं है कोन काम है बारी पूरा तामा के यहाँ अइले आबि के बेसी बक बक करै छी आई आई जेना उ सर धुआ बिना काम के ए, तने ए, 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 ये कह के हमरा कहू हमरा दोस्त के कुछ नहीं कहू कथी अहाँ के कहू हैं? अहाँ के कथी कहू अहाँ के काल्हि रही कहने ने बेसी जे उगतायल छै ना तऽ अपने जाके तेम लेके जो अखन यहाँ जेबै कि नहीं जेबै आँय कहू तऽ ए भगवान दोस्ती ने झगड़ा नहीं करना है दोस्त ले भेटै छै फेर हैं चलू ने चल दोस्तो ने बात बुझे के आया कत कर छी रे आ ऐ हो कनका दोस्त सब बतियाय लगले त तो उर कला मार लगे छै मार। की बारा तोरा चारू दुनिया ताकि लेलु मत कत्तो नहीं भेटले आ दोस्त लग गैर में गैर सटेने रहै छी त कथी भ गेलै कथी भऽ गेलै तोरा से बात करे के छलै हमरा कथी कहन बैठ के बतिया बैठ के बतिया उ जे बाड़ी के जमीन है हाँ। से कहने छलियै बेचबै से की भेलै बेचक के हाँ हाँ बेचे के है ओहि छोड़ के बियाह में फेन पैसा नहीं पुगतै तऽ कोनो बात नहि गैंकी तकै छियै आ जतऽ चढ़ा बढ़ा कऽ दाम देतै तकरा देतै और दोसे लग रही भेटे है ठीक है। कुछ भी गई की त नहीं हेतौ मर के वाला शांत भऽ कऽ रहत ना। सार देखी रे हिप्पी केना समटे है ई जना बुझाइ कतका कटरीना कट गैप चले ले शांत रह कुछो होय अपन केस के हम ओना व्यर्थ में नहीं जाय देबै एगो एगो बात कहता बाबू हाँ कथी अनसा के बियाह फिक्स कऽ देलहो से हाँ तऽ फिक्स नहीं कर देलियै तऽ ताहि दुआरे तऽ कहै छियौ जल्दी बेच ला खेत गई दैया गई दैया गई हमर तऽ कोनो घर में भेलू नहीं कोनो भेलू नहीं फिक्स तोरे तोरे कऽ देलकै हमरा पता नहीं बात नहि बुझै छी कथा कुटमैती वाला बात है केकरो जे जानकारी पड़ि जेतै तऽ फेनो रिश्ता नहि भाड़ि देतै नहीं भारती ताहि दुआरे कानो कान केकरो खबर नहि जाय देली अच्छा ठीक है तो चिंता नहीं कर हाँ। हम अखनी जाइ छी हाँ। गई ओटिया के हम बात करै छी ला, देख हाँ। कान खोल के सुन ले हाँ। जे काम में लागल छै उ काम कर वो तो ठीक है जा इतने टाका पठरू सन के बाऊ कपार में लिखा गेलै जखने आबै पते नहि चले बाऊ एलै कि नहि एलै हुर पेट दै आइयै केहन छी अहाँ सब अंशा के बियाह फाइनल कर लेलियै आ हमरा सबके ओकर एते जानकारियो नहि देलियै यऽ यै केहन बात बजै छियै कहीं फाइनल भेल नहि भेल है के कहलक? कोइला छुपाबै छी हम सब जानै छियै। जमिया कांड बुढ़ौरा कइने है बुढ़ौरा बुढ़वा सबसे बाय बाय कर रहे अंशा के बियाह फाइनल भ गेलै गदी अगर कत फाइनल कर देलकै अपने मने से हम की जाने गेलियै जे करतै से मरकी वाला बुढ़ौरा करतै त यहाँ के क्या कहि देला से ओकर फाइनल हो गेलै बियाह बुढ़बा हां बुढ़बा हाँ कत भ गेलै बियाह फाइनल से बुढ़बा के कही ना बुढ़बे के कप हाथ में है बूढ़ करा दो जवान करा दो जेहन करा दो हाँ तऽ कते ठाम छलै लड़का देखने तऽ कतऽ का फाइनल भेलै हमरा वो सब कुछो कहै है नहीं कहै है हमरा सीधा कल कंसा के बियाह फाइनल भ गेलै जल्दी से खेत बेचै छी जल्दी से गहिकी तक कला अहाँ सबके पते नहीं भरि भरि गांव सोहरा भ गेल है ये एकरो नहीं होते पता एकरा त घर में टांग अरबे नहीं करे त एकरा पता केना भ तऽ जेतै टांगे अरा कम कथी करू कोई हमरा कहबे नहीं करते तऽ टांग अरा के कथी होतै आब दै छियै बाबू के हमहूँ पुछबै की हाँ तऽ ठीक है तो सब पूछिए हम कनी जाइ छो काम से ये सुनू ना सुना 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 बाज भूख चौक पर से चाउर के बोरा आन दियौ अरे तसा कहती तऽ मरकी धरी तऽ चाउर के बोरा मुड़ी पर नहीं नहीं हम लाई बाबू के पठबिहे साइकिल गुरका के बाबू बहुत साइकिल नहीं जाय है यहाँ अपने गोरा जाओ ना ओकर नहीं टाके टांग कते कला जैतै ठीक है ठीक है ले ये यहाँ दुनू केना बजै छियै ये कोनो कर्म के नहीं कोनो जगरक के नहीं हमर घर वाला हमर किस्मत फूट गेलै ये दोस यहाँ छी दोस रे क्या है जा यहाँ छियै दोस्ती नहीं दोस कहाँ है कहलियै अहाँके कोनो काम धाम रही तऽ कहू ने हमही अपना घरमे नौकरी पर राखि लै छियै चंग बात कर हमर दोस्त सुन त मुंह फुला दे हाँ तो हमरा से बड़ प्यार करी दोस्त के बजाओ ना खाली दोस्त दोस्त रहै छी करे है दोस्त अहाँ घरे में दोस्ती नहीं संग बास मज करै छै करती नहीं बजै छी से बात नहीं से बात छै कहू चलू ना एगो काम छलै ए हे सुनू अबै छी हमसब जाउ ने अबै छी बात तऽ नहि, जाउ दोस्ती नहीं अहाँ के लेकिन कि ना वो केना दिन बात बजैत रहे भगवान दोस्त मौगी मेहर के बात में जे रहब ना तऽ दोस्ती कहियो नहीं निभत हाँ चलू ना एगो इम्पोर्टेंट बात छलै चलू हाँ दोस्त आप कहू कोन बात दोस्त है तऽ सीरियस मैटर है हमर अंशा के कि ना हाँ बियाह फाइनल केलकै हमर बाप फाइनल भऽ गेलै हाँ चलू खुशी वाला बात छै पहिले बात सुनू ना आ घरारी जे है गोरहा वाला हाँ। ओकरा है उखाड़ने तऽ कतौ कोनो यदि लेबऽ वाला भेटे ने गहिकी तऽ ओकरा हाथे बेचतै ओकर बियाह में लगैतै तऽ कनिका ताकि दितियै से बात दोस्त एकटा बात कहू कथी देखियौ एक जगह से ना हाँ। हमरो बहुते पैसा आबऽ है पैसा आबऽ वाला है हाँ लगाने लगने छलियै हाँ लगाने छी लगेने ए, ए, तो हाँ। 8-10 दिन में हमर पैसा आबऽ वाला है बुझलियै अच्छा तो बस हम अपना नाम पर जमीन कऽ दू आ पैसा अबिते मतलब अहाँके दऽ देब ये ये तऽ बड़ निमन बात है हाँ घर के जमीन घरे में रह गेलै बस हाँ अहाँ पैसा खाली दऽ देबै हाँ ठीक है हम बाबू के जाइ छी कहला बाबू नाव पर जमीन बस अभी तार स्टडी कर दो हाँ। बाद में पैसा तो अपन दोस्ती वाला बात है ना हाँ से दऽ तऽ देब अच्छा टेंशन हेबे वाला बात करै नहीं। लेकिन बाबू के एक बार जे पूछिएगा बाबू से पूछऽ पड़तै जब बाबू नाम पर जमीन है तऽ पूछऽ पड़तै ना लेकिन दोस्त बुझाइया अहाँके हमरा भरोसा ना हब केहन बात करै छी अहाँ जाने भगवान हम कुछो नहि देखू अहाँ पर तते विश्वास है ना हम बुढ़बा के जाइ छी कहला आ लगले अहाँके अथी लिख देत बस अहाँ बाबू कन्विंस करू पैसा के ओनी हम जोगाड़ करै छी बस अपने घर के मामला है बस ठीक है ठीक है ठीक है बस कही कही नहीं है गेलियै कथी गोबर उठवला सोना भेट गेल दोस्त हमरा कतौ नहि टेंशन कोनो ला, ला। गहिकी नहि ताका क्या आइ हो बाबू हाँ शादी फाइनलो कऽ लेलहो आ हमरा लड़का के फोटो नहीं देखा देलहो कम से कम फोटो देखा दिए चाही ना लडुआ हे लडुआ कथी भेला बा आइरो ई बात तू कहता हाँ हम एकरा मर्जी से हम बियाह करब ये कि हम अपना मर्जी से तू अपना मर्जी सखी आए है छरी बेसी रे बाय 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 बात बाबू जे पसंद केने से लड़का बहुत बढ़िया होते तै ना पसंद केने है नहीं तो कहली ना बेटी जाठी नहीं बाजा के हुई भेलै एकरा कते हिम्मत भी गेलै से हमरा से पूछे है धिया पुता है कथी करबो आ एगो गप छल करत तोरा से कथी गाय जो ना तो बाहर तू कनी साइड हो घर में जो ना सुना ना हाँ बस जमीन वाला जे बात छलो है ना हाँ ओ फाइनल भ गेलै फाइनल हो गेलै हाँ बात के ले हमर दोस्त है ना हाँ। दोसे कहल कि जे हम लऽ लेब ए, तऽ दोस्त। हाँ आइए हाँ दोस्त देलिए ते जमीन पैसा देतै तऽ पैसा कैला नहीं देते दोस्त के लगानी सब लागल है पैसा दू चार दिन में आबा वाला है तो कहल के हम चर्चा के लिए तो कहल चिंता नहीं करू अपन घर है आ हमरा नाम पर लिखवा दू आ हम अहाँके दू चार दिन में पैसा दऽ देब नहीं नहीं वरना नहीं हेतौ पहिले पैसा तकर बाद में रजिस्ट्री देखला है हाँ तऽ कथी केहन छ बाबू ओते दिलो जान से हम ओकरा चाहे छियै दोस्ती करै छियै ओहो दिलो जान से कहै रहियै एक दुनू एक दोसर के बिना रहि नहि सकै छी तऽ तोरा ओकरा पर विश्वास नहीं है दोस्तीये से तऽ नहीं होते नहीं पैसो चाही नहीं तो चुप ना तऽ पैसा बुरा लेतै आँय हमर बहिन ओकर बहिन हमर बाप ओकर बाप एते घनिष्ठ है आ ओकर देख तऽ बुढ़वा के चाय देख नहि तऽ गंडा पिलुआ फड़तै मन में पिलुआ फड़तै सही तऽ बात कहि दै छी तऽ तू चुप्पे चापे देख हमरा पर विश्वास कर बुझ एक लेके ओहो बेटा है तू ओकरा नाम पर कऽ दह हाँ। आ ओहिके बाद ओ ढौआ देती अंसा के बियाह के सारा खर्च भऽ जेतै कऽ दह देख तोरा बात पर हम जाइ छियो ओहि सार के बात पर हम नहीं जाइ छियो ओकरा पर कोनो विश्वास नहीं हमरा से बुझलियै लेकिन ओकरा सामने में कनिका बेटा बौआ कऽ देबह तऽ कथी भऽ जेतौ हाँ तऽ चल काल्हि रजिस्ट्री करै छी हाँ। कोनो जे हिरिंग फिरिंग भेलै तऽ हम सार तोरा जनबी नहीं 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 ओ ओना करबे नहीं करते अच्छा ठीक है चल काल्हि रजिस्ट्री हाँ कर बड़ सीधा आदमी ओकर बहुओ बड़ ईमानदार आदमी चल लगले बात भऽ जाए ए कथी लगले रे कहले ना काल्हि जेबै ता एगो ई बात नहीं बुझै छी तू ठीक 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 है काल्हि करबै। भाई बाबू कैला ओते पिनकै छियै आइयै अहाँ जे ओकरा बात ने हाँ कहि देलियै या अहाँ ओकरा मन के बात बुझै छियै कोन ठेकान पचा लेलकै तब गै तो तऽ काल छै ओ दोष हमर है कि हमर बाप के है काल अहाँके छै हबो तऽ कोन तू थोड़बे तो चुप रह तू थोड़ जका मुँह नहीं बेईमान होइए हाँ आजकल तो के बेईमान छै तो बेईमान छै तोहर बाप देतै तोहर बाप के औकात है जे लेतै जमीन मन तऽ होइ हबो थोपिया देती मगर की करू घर वाला छै ने ई थोपियनाइ नहि भेलै ई बुढ़बे है काल बुढ़बे है काल कतऽसँ दुश्मन सौ तीन हमरा घरमे कऽ देने है कि जान गेलियै दोस्त आउ ने लेट भऽ रहल है या या भऽ गेल बाइक पर हमरा बैठलो नहि ते गाड़ी तो लाठी लाबऽ धर बैसल गाड़ी घोड़ा पर हमरा कैला नहि बैठल होतै। होतै आराम से चलिए बौआ लगले तो तोरे नाम से होतै दुआरे सही छाप तऽ तोरे कर हाँ रस्टोरी जे आइ आराम भऽ से लऽ जेतै रस्टोरी में बड़ लफड़ा रही बुझलियै आराम से जाइ दिए बौआ कतौ ठोकाउ नहि नहि डेरा ने हम कर छी ने। हमर दोस्त है बढ़िया चलबै बस चल बाबू केकरा कहू अपन दुख ई दोस्त मका हमरा गला ने चूड़ी लगबैया पैसा लागी टेंशन नहीं ला हां बोला ना दोस्त के हम विश्वास की दोस्त आ गई अंशा अब तू पढ़ नहीं जेबी दिन ठेक देलकी तऽ केना आब जाइत ये कि मतलब पढ़ाइयो छोड़ देली ना क्यों न तोर बाप आइयै अंशा हाँ भौजी अब तऽ अहाँके बियाहो फिक्स भऽ गेल आ केकरो पतो नहि चलली नहि यै से तऽ पूछबो केली लड़का के फोटो देखा दिला तऽ नहीं देखा दिल यै अहाँके बाप भाई खोजने कोनो खराब खोजने होत नीके होत लड़का तऽ फोटो नहीं देखा देते नी नहीं देखी है अभी तक के अभी तक के जमाना में देखल लेकिन पहिने जमाना में नहीं। लड़की देखी लड़का देखी छै ओकरा कैला कुछो समझाबै छै एकरा कहाँ बियाह होतै नहि तऽ लड़का उठा के आ जंगल में फेंक आनतै भरोसा नहीं होय है बड़ नीक लड़का है हमहूँ सब देखलिए फोटो नीक है हाँ बड़ सुंदर यै नीके हो तब न कही अहाँके भौजी भौजी एकटा बात कहू कत सच कहू तऽ हमरा बियाह करे के अभी मन नहीं हबो ताहि दुआरे एते बात सब हम बजै छी आँय आँय अखन तऽ बियाह नहीं करबै तऽ कथी 80 बरस के बुढ़िया भजबी तब बियाह करबै आँय उहे तो ये नहीं भौजी अंशा बड टैलेंट ही पढ़े में अकेला अहाँ सब पढ़ाई छोड़ा देलिए हे बेसी बाजू ने बुझलिए टैलेंट है तऽ जकरा जोरे बियाह करबा देबी ने तऽ लड़का पढ़ा देती ओन्हरे वहाँ लऽ जाके हमरा उससे कोनो मतलब नहीं हबो से थोड़ा तऽ- तऽ देखली वा देखली नीक बात कहै छियै तऽ ओहने पिनक के भागै है आइ आइ लड़का कोनो एहन ओहन है बाप रे मारे धनिक है धन दौलत के तऽ कोनो कमी नहीं है ओहि घर में जे बियाह भऽ जा कंसा के तऽ राज करतै राज गदिया केन पियाज है सरले सरले लय आय कोनो काम के नहीं है कुत्ता हे तीर मारि देलियो कथी भेलै यै रे पागल दोस्त के जे 4 कट्ठा जमीन छलियै ना ओ पूरा अपना नाम पर रजिस्टर करवा लेलियै गई माय गई अपना नाम पर अरे बा ये भाई के बाबू ने कते काम के छै यहाँ ये हम कहै छलियै अहाँके बुझाय दिमाग नहीं लेकिन यहू के दिमाग ही आइ बुझि गेलियै दिमाग है लेकिन सही समय पर इस्तेमाल करी तोरा जी का फालतू टाइम में नहीं आइयै आ पैसा कतऽ से देबै आइ पैसा दोस्त है ना देबै कहियो देबै जहिया आओ तहिया देबै कते टेंशन भेल जाइ ना हौ कहलिया का अंशा बियाह के सामान सब कहिया लाबऽ जब जब समय नजदीक छल तब फुराबऽ सकबा होते तो अच्छा ठीक है, हम लडुआ से बात कर से कहिया पैसा जल्दी जल्दी फुराबा बुझला, नहीं तो टाइम नजदीक है तो कुछो नहीं होता क्या। लडुआ, हे रे लडुआ, आर तू कतऽ रहै छी हरायल रो? कथी कहै छ बा? कहलियो हाँ। बहिन के शादी के टाइम नजदीक भेल जाय हो। हाँ। आ खेत बेचला कते दिन भ गेलो? पैसा कहिया देतो तोहर दोस्त? ए, आइए के टाइम छलै बाबू हौ। सार आइए के टाइम छलै तऽ लऽ के अभी पैसा तब जो सामान लाबै ले। भैया ठीक है, ठीक है, जल्दी जाइ छी। लाबऽ पैसा बुझला, सामान सब लाबऽ बढ़िया रहता ने। रे तऽ पैसा कोनो नहीं है से आँय, दोस्त लग में जेबै तुरंत ढोआ लग चलि। दोस्त ला ले हाथ पता नहीं हो ने। ठीक है, जाइ छियै, कहै छियै। लऽ के आबऽ जल्दी, मार्केटिंग करऽ जाइके। तो नहीं बेसी धरफड़, दोस्त लग में ढौआ लेबै आ हम दोस्त दू आदमी निकल जेबै तऽ सामान सामान भऽ हाँ जेतै। तू दुइये के जोड़ लेबी सब ठीक ठीक है सामान। बाबू, लगले मांगि कऽ अबै छी। आर के जेना बुझे का टेंशन हेबे नहीं, टेंशन सब तऽ हमरे माथ पर है। दोस्त, दोस्त यौ, यहाँ छी? हाँ दोस्त, हाँ कहू ने। घरेमे छियै? हाँ घरेमे छियै। एखन का आबऽ चाही ना, टाइम छलै आइए के। कहलियै बाबू हमरा तमसाइ है जे ढौआ लऽ कऽ मार्केट से सामान सब लाबऽ के। उफो दोस्त यौ, कथी? यौ बड़का मिस्टेक भऽ गेलै। कथी बिसरि गेलियै? बिसरि नहि गेलियै, ओन्नी से पैसा वाला छलियै ने, ओन्नी जा ही नहि सकलियै, बिसरि गेलियै हम, ध्यान छुटि गेलै। अहू लेकिन महाभारी भूलक कर छी। दोस्त टेंशन नहि लू, काल्हि खुना भोर अहाँके घर आबि के हम पैसा दऽ दै छी। बस बस, कोनो बात, कोनो बात नहि, या हम जाइ छी। कते दिन अभी तक हमरा पैसा नहीं देलकै। आ बियाह के नजदीक टाइम में अपने कैला एते दिन के छह तू? से ना फुरेबे हम, से हमरा टेंशन भेल जाई। ओते टेंशन लेला से थोड़ काइते होतै। त छड़काइते होतै, बियाह नजदीक चले त भाई त फेर केना? दिमाग से काम लू ना। हम दिमाग से काम लेते लेते पागल भ गेली। और कते भइयै? कथी भेल बा? ए कथी कहलकू? आँय? कथी कहलकू? नहि, ओहि दिना कहने रहै आ फेर आइ गेल छलियै। हाँ। आइ ओनी आब जेबै तऽ कहि देबै। आप कभी जेबी तू? आय सात बियाह का कते दिन टाइम बाकी है? ए, सुन ना। तोरा हम वह दिन कहले रही। पैसा देते तो नहीं तमसा ना, अपन आदमी है ना, यमसा के पठाए छै यमसा के जो त अथी भए के कहिया जे बाबू जते बाजार जे ढौआ दिया जो त। हम अहाँ नहीं कहलियै? हम काई दिना कहलियै ओकरा की है पैसा आयल है। हाँ। हाँ, वो हमरा कहि कथी पैसा हाथ पर आबि गेल है, लेकिन लाबऽ लए जे जेबै तकर टाइम नहि बचै, वही चलते दिक्कत है भऽ गेल तऽ आइ को को दऽ देता। हाँ है दऽ दे, जो जो तऽ बहिन गे जो जल्दी कहे सामान के लिस्ट सब घर में रखल है, पूरा सामान नहीं आयल है। तू ओते टेंशन नहीं कर, प्रेशर डाउन कर, सब काम भऽ जेतै। हाँ। तोर हिबा के हम कहने छलियै या क्यों ना हित रहे है तऽ पहिले पैसा दही तब ना। पैसा दै है तब वो अपन आदमी है, दैये देलकै तऽ की भऽ गेलै, अपने घर में है ना जमीन। आर कहि के तू 10 दिन से अपने खाली ढक फेरी कर छी घर में, तै के रहते तो वह दिन दऽ देते ना, चार दिन के बादे दऽ देते ना। शांत रहा, हमहूँ जाइ छी, अखन देखबै तऽ कहबै। बाबू हमरा बुझाइ है एकरे सब खेल है एकरे। ये छोट रखिए। पकड़ के मार देबा से कहि दे। आ कहि के कहि के केना बजे ही? अहाँ नहीं कुछो कहै छी ताहि दुआरे उ रबसै है। हम नहीं कत कर छै, हमर जे जया सनकी झाड़ते ना तो सार के सीधा बुटिया देबै। या भगवान, कपर जरू छी हम भऽ गेल। ई दोसो हमरा केहन फेला में पारि देलकै, घर जाइ छी तब जूता खाइ छी, बाहर जाइ छी तब सब टेंशन दैया। बाप रे बाप, परेशान। सा कथी भेलै? देलको ढुआ? एकटा बात कहियो भैया। कथी? अठिवा भैया ना घरे में छलैया आ भौजी के छली न है घर। तू बुझलियै? हाँ। गई हम जाकऽ तऽ बेसतर कऽ देबै। आय ढौआ लेने यहाँ दोस्ती अपना देखा पकड़, चलता चलता या तऽ सरधुआ के नहीं छियै छोड़ा वाला। भैया तू फंस गेला, सबसे गैर बात तू सुन। तो चिंता नहीं कर, ओहन आदमी नहीं है, ढौआ देतै तो चल ना। मसाला कम देबै आ नीक से बनाए, बुझलियै? हाँ, बना बना के साइड में राखू आ नीक से या देखू। ठीक ई दोस्त के आवाज के हे दोस्त घर में छौ आ अब तो की नहीं करे होतै। या तऽ कतऽ है दोस्त? नहीं है घर, ये बैसू ना। घर नहीं है, कतऽ चलि गेलै से? नहीं कतऽ कहि के नहीं गेलैया। घर दो तो तू नहीं देखलियै। तो चेक करता नहीं है तऽ जाय दियौ ना, की भऽ गेलै? हाँ जाओ ना, कथी भऽ गेलै? बेर मौका आदमी के देख कऽ तब दोसो, लेकिन बड़ खत्म आदमी है। हाँ दोस्त हाँ। आ यौ दोस्त, हाँ अहाँ लेकिन खत्म आदमी छी। घरवाली कहैया घर में नहीं है, अहाँ घर संग गोइठी मोर करै छी आ हमरा तऽ हड्डी हड्डी तोड़ा पर लागल है हमर बाप। से बात नहीं, हमरा कहि देने छलियै चाहे क्यों चलि आबू ई नहीं घर हमरा ढौआ लाउ ना दोस्त परेशान छी हम भऽ गेल दोस्त है काल्हि खुमा दऽ दै छी की पैसा हमरा आइ नहि रहल यऽ काल्हि हम काल्हि बस एक दिन आर मात्र देखू दोस्त अहाँ काल्हि काल्हि कहै छियै हमरा एक एक घंटा हमरा मुश्किल भऽ गेल है काटऽ के नहीं काल दैया देतै हँ फोन नहि छलै कि ने देखियौ यार, पुछियौ घर पर बहिन के लऽ कऽ एली देखियौ साक्षी आई कतेक बेइज्जती कैलक हमरा मार मार कऽ छुटैया अंसा अंसा हमरो बहिनी बुझली दोस्त टेंशन नहीं जो जो आ बाबू कह दिया ही दोस्त पे नहीं पिताई लगी हम काल्हि हुआ पैसा लगते हाँ बौआ काल दऽ देब एक दिन है ना हे हमरे शपथ खा लू दोस्त हे दोस्त के? काल्हि खुमा ढौआ दैये देबे नहीं तऽ दोस्त? बुढ़बा हमरा खा भरोसा ना हवा दोस्त पे भरोसा ना हवा भरोसा है लेकिन ढौआ वाला बात आइ अइ तैला कहैत रहै छै हमर गहरा दोस्त है एको दिन नहीं रुक सकै है शांत रहू की बीतैया हमरा पर अच्छा दोस्त अहाँ टेंशन नहीं लू दए दोन काल्हि हाँ काल्हि के मन लेने आबू जो ना कते घौना पसारी छलियै लग आबि के काका बड़ नीक काम करै छा बड़ नीक काम करै छा बुझला जब सामान नहीं तखने तब पीतै है बुझला की कहियो बौआ काल्हि खुन गेल रहै छौड़ा ओकरा अथी वाला पैसा मंगे ले हाँ। आइ के टाइम देलकै फेर ओनाहिते आइ काल्हि आइ काल्हि करते बियाह बेर ने भोज बेर ने कुम्हर रोपिया तब करतौ काका बड नीक करै छियै बियाह तऽ नजदीक चलि एलै आ कुछो नहि ओरेने छियै एहन बियाह तऽ हम कतुक नहि देखने छलियै की करिए कन्या सब टेंशन हमरे माथ पर है। टेंशन लग के पागल भऽ जियै आइ के टाइम देने फेन जेतै आइ लडुआ ओते लग चलि ए लडुआ हाँ बाबू कह ना देखी ना एक की केना केना घर में जहर हौ केना बजै छ बाबू तोरा जे काम हो से काम कर न। सार हम केना बच रहा कते बीते हमरा पत्ते हम बुझै छी अभी तक बियाह के कोनो सामान नहीं ओरिया ले तोरा की हेतौ रे सार कत तो चुप कम से कम टेंटो वाला के पैसा देबे तो एडवांस के लागी तो पैसा चाहिए चाही कि नहीं आय, तो शांत रह ना बोल ना सार तोरा गहरा दोष हो ना आन घड़ी गाड़ में गाड़ सटेने रहै छी अभी दोष कतऽ गेलौ कतऽ गेलौ हम तऽ तोरो बाप छी ओकरो बाप छियै ने ओकर तोहर बहिन तऽ ओकरो बहिन भेलै ने आय बोल ना देख आइ के टाइम छले देने हाँ। अखनी तक नहीं एलै है ई हमरा बेइज्जती कर रहल है तो संतरा आइ हम अखनी जाइ छियै ढौआ लइए के हम अबै छी जो अखनी आ नहीं एलै ढौआ तऽ बुझिए तोरा की हालत हेतौ अब तू जिंदा रहबी कि हम जिंदा रहबै से हमें पता रहती जा भैया जा लऽ के आबऽ जल्दी बुझला तो अब ऐसे नहीं आ शांत रह ओ बाबू केकरा कहू अपन दुख ई दोस्त मका हमरा गला ने चूड़ी लगबैया इमहर दोस्त के बात केना काटू अब बाबू हमरा देह हाथ तोड़ि दैया मारिते मारिते कतऽ जाके फँसि गेलियौ दादा आम तो फ्राई ओ बाबू ओतबो नहि जानलियै चल उठ सार के ओए कन्या ए सार के केक से काम काट ले छियै नहि यौ बा सार के जम जाय फोन चलै छी घरे में सुति जाइ यहाँ बाहर। दोस्त दोस्त हमर जान बचाओ दोस्त कथी भेल दोस्त ढवाला ढवाला यो दोस्त अहीं के काम के लागि निकलल छी की कथी दोस्त दोस्त हम कतौ केने रहि गेल छी दोस्त अहाँ बात नहि बुझै छियै तब कहीं मौगी हवा के मौगी हवे रहि गेली अहाँ यौ बाबू के हमरा विश्वास न है लेकिन अहाँ के हमरा विश्वास न बा से मने नहीं लागल देखू दोस्त देखू दोस्त अहाँ पर विश्वास करते करते आइ से 4 दिन रहि गेलै बियाह के बस हम बैग लऽ के निकलले छियै पैसा लऽ के अबै छी यार अपन बाइक के राखू हमरा अखनी यौ दोस्त जाइ छै पैसा लाबऽ दुनू प्राणी दोस्त लेकिन आइ आइ हमरा विश्वास भऽ गेल अहाँ हमरा दोस्त नहीं मानै छी अहाँ के मन में पाप हवा हाँ पाप है ताहि दुआरे पहिले लिखा देलियै अहाँके। दोस्त कहाँ के दोस्त अहाँ बात बुझू ने हे केहन बात करै छी अहाँ पैसा चाही ना हम अबै छी पैसा लऽ के अहाँके दै छी आइ दिन से हमर अहाँके दोस्ती टूटि गेल ठीक है टूटि गेलै टूटि गेलै हमरा डबा लाउ डबा लाउ जाओ घरे जाओ पैसा लऽ के हम जाउ कय घंटा में एबै आइ कय घंटा में साँझ तक अबै छी जाओ साँझ तक हाँ फिर साँझ भोर साँझ ई कहने छली एकरा एहन मौगिया से दोस्ती ए मुँह में ए दोस्त अबर भरल नहीं नहीं जाओ चलो हमरा दूरा पर से भाग जाओ चलो हाँ नहीं तो ये ला मर भी बाबू केना कहे अब हम कथी करिए ई तऽ आइ काल्हि आइ काल्हि कऽ कऽ फंसा देलकै बियाह नहि होतै तऽ बाबू मरि जेतै बाबू मरि जेतै तऽ हम मरि जेबै मुँह घा रे सार कोन नव कनिया छी जे मुँह झपने छै आँय मुँह देखबऽ लायक नहि छियो रहि गेल काल्हिए कहलकै साँझ तक दऽ देबै डौआ लाबऽ जाइ छी हम कहै छलियै बाबू बेईमानी करतै कऽ लेलकै नहि कथी कहलकौ गै नहि छलियै अंठी भैया घर ओकर बहू कथी कहलकौ हमरा गारि पढ़ि कऽ भगा देलकै आरो कथी कहतै गारि पढ़ि कऽ भगेलकौ गा हँ वा देखलही बाप रे तोरा बाप पर विश्वास नहीं हो तोरा तो दोस्त पर विश्वास हो नहीं हो बाबा बाबू बाबू कथी बाबू बाबू हाँ या या लके मारू दियो कपार कोई ना के नहीं करिया छोड़ ना आ बोल केना के भूरे अभी रे सार बाबू ओ बाबू ओ ठोक लेलको दोसाबा ए देख एना नहीं हता मारबा त देह में दर्द होत दर्द बर्बाद दर्द बाबू सार सुना कथी मुसमारा दवाई लाबा हमरा किया के मार दे नोल फोड़ के मार देबो चल चल सब बाप तो का घर जाइ छै आ तब एहन जाइ छै चल कोनो दोस्ती नहीं बेटे रोटी का खगरिया रे सार चल। जाहि दिन में जब मिल ले आयल रहे ताहि दिन में कहलियो नहीं बाबू रस्टरी कदर हमर दोस्त है, हमर जिगरी यार ओकरा पर हम पूरा विश्वास ई है विश्वास रे बाबू बोलिया जब हमरा रहे तो पत्ता रहे तो एना करतो ने तार के घटिया आदमी हम अपने नहीं करते ओकर ए, आब आब तो पूरा बाबू ओतबो नहीं जानलियै चल उठ इस तार के ए चल जा कैसे आवल तार के केक से हम काट ले छियै नहीं हो बा तार के तरफ जाए कौन बड़का हीरोइन चल रे केक ठंडा के फल कमत रहे देखियै ई मौगिया हवा ही एक नंबर के मरद नहीं हाँ से नहीं बात है मेरा हमर दोस्त करबे रे तार फेल तू तो दोस्त के नाम ले छी आ घटिया दोस हमारा फसैलक आर कता आ देब रे देब ओ कैला एना पेना करै छ पे ना सार जमीन लै में की से की भेलै आब भी की बेच देली तब कतू नहीं पैसा कहिया देतै हम की जाने गेलियै चलो ना जल्दी घर में कोई वैल्यू नहीं करू एकर निकाल ले सार बाहर घर में कथी करे छे अथी बा निकाल ले क्या है के है बाबा बेसी लात नहीं चलाब उठा के फेंक देबै पारा हाय दोस्त से बतियो दोस्त से हाँ, बोलो। ओते दिन के दोस्ती छल हुआ आब दुश्मनी कर कैला ढौवाला कोन ढोबा जमीन के ढुआ रस्टरी जे कह देने हम तो पैसा नहीं देबै हे अहाँ सब पागल छी एकटा बात कहू तऽ ओहिना तीन स्टोरी कऽ देतै हे बरबा तोरा बेटा के पूरा पैसा देने छी हां भाई कथी कथी भेल लडुआ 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 दादी लगे भैया सार कथू वाला हमर बेटा के तो चार सा फाड़ देबो कहिया तू के पैसा बोल कहिया बाबू बाबू तोहर कसम खाइ छियै हम सबके कसम खाइ छियै एको गो रुपैआ नहीं हमरा देने है ई दोसा भैया एको रुपैआ नहीं देने है हमरा भैया याद करू ना देने हो तो कोनो गई बहिन गई तोहर शपथ खाइ छियै गई एको गो डौआ नहीं देलको हमरा हे बेसी सब पत्ता पत नहीं खोइए निकल ऐसे ये हमरा घर में दलाल सार ये सब पैसा घर में रख दे सार के बस सब सब पैसा रख दे सार सार के तू ही सार हमर बेटी के बियाह नहीं होले छियै ये सबके हाथ हो अरे काका ये बड़का दोस्ती के हम आके गोर लाग के कहै छी पैसा लेना छी तऽ चुपचाप दऽ दियौ बाबू के कतऽ देने छी गोर लगै छै बौआ पैसा कतौ बोल बियाह के टाइम नजदीक चल आब की करबै आब बाबू तू हमरा मार देबा कमर पकड़नी बेचला तू लेकिन एको गो रुपया नहीं हम जाने छी समझलियो हमरा उ कन कन के कह रहल है कि पैसा एकोटा नहीं देना है तैं अपना बेटा पर विश्वास नहीं कर छे ओकरा पर बेस विश्वास अहाँ के हम कथी विश्वास करिए ओकरा पर हमर बेटा जब करबे करे तब आई अहूँ गेल छली जोरे जोरे ने कर पे देना है उ नहीं बड़ नाटक करिए अहाँ के घर वाला यौ दोस्त अहाँ एते एते बड़का नौटंकी बात निकलवा तूने बात में सिखा दोस्त के नाम पर ना घटिया आदमी करके दोस्त के नाम पर कलंक छियै बाबू इज्जत करी छो ना त इज्जत से ऐसे चल जा बड़का बेइज्जती इज्जत। कऽ के पठाबू ऐसे हम ये तो एक नंबर के दलाल है शैतान कहाँ के बेईमान चुप एकदम चुप घर वाला से पूछ हम शैतान नहीं छी तोर घर वाला बेईमान हो छी हम दोस्त बात थू अहाँ थू हमर भैया तोरा जान से ज्यादा चाहे छलो अपन दोस्त मानी छला तू केहन घटिया निकलल हो घटिया छी कोई बात नहीं हम घटिया छी हमरा से कोनो मतलब ना निकल ऐसे ये जाने अहाँ छलियै मरबै नहि तऽ उ चार कट्ठा जमीन अहाँ लऽ के नहि मरबै पैसा कन्ने छियै पैसा गन्ने ही हाँ काका जी पैसा कन्ने छ तो पैसा कन्ने छ तो पैसा ऐ दोस्त के नाम पर तो गद्दार छे तो मक्कार छे तोरा दिल से माने चलियो दोस्त दोस्त ये हम दोस्त जे एगो के मारा पर लागि गेले तुर गेले रे रे तो बेमार भ गेले रे दोस्त यहाँ बड़ नीक छी ने उ बेईमान है त अहाँ बड़ नीक छी अहाँ चुप रहू दुनू प्राणी चुपचाप रहू बुझलियै यहाँ दुनू प्राणी चुपचाप रहू केना कहै छले तू जे दोस्ती हौ हमरा तोरा रे तोहर बाप हमर बाप तोहर बहिन हमर बहिन तोहर बहू तो हमर बहू एतेक तू मितेरी रखने छले या लेकिन आइ जमीन तोरा नाम की कह देलियौ तो सरदार भऽ गेलै छोड़ दियौ बस मार मुंह फाड़ने सार मुंह फुला दो सोझे हम फुला दे मार दे देख हम बात अगार नहीं बढ़ावा जाइ छी ऐ ए सब टोल भैया छ ना एकटा बात कहता बिना पैसा देने है हाँ। के के नाम पर जमीन क दिए नहीं तोहर बात तो सही हो कोई नहीं करते बिना पैसा देने रजिस्ट्री ये बौआ अहाँ सहिए बात कहै छी बगैर पैसा के के केकरा नाम पर जमीन कऽ देतै यार कहता है सब हमर घर वाला दलाल है कि ई दलाल है आय ई है कि ई कोरहिबा है पैसा खैने दलाल बा ई सब तो साफे नहीं बात बुझे है सही बात बजै छी सही बात हम दलाल छी हम पैसा खैने छी बाबू हमरा माफ कर नहीं तो हमरा मार दे तो तोहर हम गुनेगार छियै बाबू गुनेगार छियै तो नौटंकी बाज आदमी हमरा मार दे लेकिन ई सब ईमानदार आदमी देखियो भगवान एक न एक दिन एकरा साथ की होतै से हट जाओ बेसी नहि बाज बाबू आब हमर शादी नहीं हेतै है के कहे तोहर शादी नहीं हेतै तोहर शादी हेतै झंडा के करबा पड़े हम करेबै तू चिंता नहीं कर बेटी आइ हम मान गेलियै मान गेलियै हमर बेटा के कोनो गलती नहीं हमर बेटा तो दोस्ती के फर्ज निभेल के सब ऊपर वाला जानते के सही है के गलत है बाबू आजकल आब केकरो पर विश्वास नहीं करे के कोई नहीं अपन होई कोई नहीं देखू हमरा दूरा पर बेसी तो ड्रामा चुप ना नहीं नहीं बाजना ए, जे ड्रामा चुप चुप काट देबै देखबी बाबू हमरा जेले जाय पड़तै हम जेल जेबै लेकिन सार के मर्डर कऽ के जेबै लाट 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 सार के बात पर दै छी हम फोड़ना तू चिंता नहीं कर एकरा नहीं कर हम बुझलिए तोरा पर हमरा गर्व है तोरा में कोनो दोष नहीं हम ईमानदार छियै तऽ हमरा बेटा ईमानदार है हमर खून ईमानदार है काका यहाँ सही बात कहै छी लडुआ ईमानदार आदमी है यही लडुआ अहाँ के जब पैसा के जरूरी पड़त नहीं तऽ हमरा कहब हम देब हमरा लग 2 लाख रुपया है बाबू अहाँ एको रत्ती टेंशन नहीं लू हमरा लग जते गहना गुड़िया है नहीं से सब सोना चांदी बेचऽ ला तैयार छियै हम अपना ननद के हम बियाह करबेबै निक सुनू ना अहाँ सब कते बेइज्जती करब आब हम सब ईमानदार रहबी ना तऽ ओहन ओहन जमीन कते कीन लेबै बुझली हम नहि सब कथी खराब छियै हे जा ना तू सब गलती के परिणाम अपने मिल लगा तोरा जा चल चल बुआ चल चल बाय बाय दोस्त बाय बाय अहाँके दोस्ती करै छली ना ताहिके लेल चारि कट्ठा जमीन दऽ कऽ हम ई दोस्तीके फर्ज निभा दै छी चल चल ए निकलो ऐसे सब अभी कबेला एहन बनाइए चलो कतौ कतौ दुआरा नहि रहऽ देलहुँ जे बाप हमरा पर एते विश्वास कैले से बेटा बेटा हमर सब कुछ है आइ हम दोस्ती के चक्कर में अपना बाप के दुख केकरा कहियो अपन दुख केकरा कहू अपना जानो से बेसी मानै छलियै दोस्त के दोस्त कहते जे आइ बहिन के बियाह तो करा ले हमर बाबू मरि जैते तब हमरा जान लगी तऽ हम देबऽ ला तैयारी छलियै कते बड़का गलती कैलियै भगवान हे भगवान हमरा पहिले कैला ने बाँटि देली कनिया अंशा कनिया कहलियो भैया कतऽ गेल भैया हाँ नहि छौ घरे नहि घरे टेंशन मे छलियै पता नहि कतऽ गेलै की कहियो हमहूँ छी टेंशनेमे पैसाके व्यवस्था कर छी पैसा कतहु नहि आब भेटी लेकिन तू टेंशन नहीं कर कोनो भी हालत में तोहर शादी धूमधाम से करियो कन्या हाँ बाबू बाहर आवा ना कहने छला घर गहना सोना चानी से लाबऽ ने होते बाबू दै छी अंता देखी तू कथी कथी बजै छली भौजी के बारे में आ उहे भौजी देखी तोरा खुशी के लागी अपन जमे गौर गहना सोना चानी दऽ रहल हो। बड गलत हम सोचै छली बाबू अपना भौजी के बारे में लेकिन नहीं हमर भौजी हीरा है आइ जे उ नहि रहितौ तऽ तोहर विवाह हम केना करैती बाबू टेंशन कैला लै छियै ओते टेंशन लेलासँ कोनो काम बनतै लू हम अपन गर गहना सब आनि लेलियै धर ने सब के भाई पनिये में लऽ के चलि जाइ छी ई तिलहरी है सोना के सब किछु है जाउ बेच कऽ आउ अच्छा ठीक है कनिया तू टेंशन नहीं कर पैसा हेतै ने तोहर सब हरेक गहना सब हम लौटा देबो होते बाबू अंसा जा अंसा कैला कोने छियै आँय कैला कोने छियै पागल हम कथी अहाँके दुश्मन छियै अहाँके भौजाइ छी हम एना नहि कानू हम सब बात बुझै छी चुप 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 अभी खुशी के माहौल में काना नहीं पड़े है भौजी हमरा माफ कर दू हम बहुत गलत सोचे छली अहाँ बारे में अहाँ तऽ हमरा मायो से बढ़ि कऽ छी भौजी पागल माइयो से बढ़ि के नहीं हम अहाँके माय जकाँ छी चल आब टेंशन नहीं चलू अंसा नहीं काना देखाबा लायक हम नहि छी जिनगी से बढ़िया मरि जैती हम कैला कनै छी बौआ कनै छी कैला बाबू देख एना नहि कर एना जे कनबी तऽ हम की करबै जब तोर बहिन के बियाह नजदीक चला लो हम बुझाइ छियै हमर बेटा कोनो गलती नहि केलकै बाबू हम ओहि जन्म में बहुते बड़का बनैने छलियै जे तोहर बेटा बनि कऽ जन्म लेलियै बाप दोसर के बेटा एते बुरैने रहितै तऽ बाप काटि दितै लेकिन तोरा मान गेलियो बाबू तो तो मान छ बाबू मान छ ओते लोग के बीच में तो कहला जे हमरा यार बेटा वो पकड़े लेकिन हम कते बड़का गलती केलिए गद्दार दोस्त के चक्कर में हम बर्बाद भऽ गेलियै नहीं कथू भेलै अपने आप पर तू काबू राख कथू नहीं भेलै अभी तो देख उ बात सब जते भेलै सब तू बिसरि जो अब एना जे कनबी बहिन के बियाह नजदीक चलि फेर ओ देखतै तऽ ओकरा की होतै नहि हम ई नहि सोचै छियै हम एकेटा चीज लए हमरा कनाइया जे हम नीमन आ खराब नहि छुटियाबऽ सकलियै हम अपना मनसँ हम ओकरा दोष मानलियै चारि कट्ठा जमीन हमर बेईमानी करऽ लए बाबा बाबू तोरा गोर लगै छियौ बाबू ओ बाबू भौजी भौजी कथी भेलै ये भैया कत दुनू कोने है कोने है चलियो तो बाबू तो हमरा बाप कह देला बाबू हमरा मर तोरा ने माफ करू तऽ हम केकरा करब आँय? कैला कोने छियै नहीं कोन ना कते बड़का गलती हम करे चली अहाँ सब समझावे चलिए बौआ तू टेंशन नहीं कर कनिया देलकै गर गहना ले जो ई जो दुकान में बेच लिए जते पैसा है तो सब लऽ के अभी बाबू हमरा डर होइए कोई दोकान पर जाए तऽ ओ ने गद्दार आदमी नहि पकड़ा जाए बाबू हम मरि जाए चाहै छी नहीं पकड़े तो तू जो ना नहीं पकड़े ते ओते नहि सोच बुझलियै अहाँके बहिन हबा तऽ हमरो ननद है नहि हमहूँ ओकरा अपना बेटिए जकाँ मानै छियै एते जे टेंशन लेबै तऽ अहूँके तबियत खराब भऽ जायत नहि कानऽ ने भैया हम बाबू के घर गहना देलियै या इहे जाओ बेच के आनू गा ओहि लऽ के अंशा के बियाह कऽ देबै जाओ टेंशन नहीं खुशी के दिन में सब कुछ जे एना कनबी तऽ नीक बात नहीं नहीं अशुभ होतै जाउ ने बाबू हम नहीं सोचे चलिए वह करे कि तू हमरा एहन समय में तो साथ देवे जखनी तखनी करी अबै चलिए आइ तो हमरा बहिन के लागी जे कैले हँ ताहिके लागी हम जिंदगी भरि तोरा नहि कर्ज सुखा सकै छी चुप ना हम कोनो आन के लागी कर लिए कि अपने घर के आदमी लागी कर लिए ना जाओ नीक से जाए बाबू आब यही ओकरा समझेबै बुझेबै कनि नीकसँ देखै छियै कते कोने है हाँ ठीक है कनिया जा घर में काम साम देख टेंशन नहीं करू देखलियै दिन पलटलै हैं तऽ अपना सबके दुनिया में खुशिया खुशिया तऽ रहतै ने खुशी आइ ओते मेहनत करै छै तब ने तऽ खुशी नहि ये ये या ककरा दऽ कऽ थुकलियै ये रास्ता पेरा छलै थूकऽ के मन छल थूक देलियै उल्टी करल ले कर उल्टी एक बेर और ए, सारे एक झापर मारबो ना कन पट्टा लाल करू हमरा सबके देखो यहाँ कैला थुकलियै ये डर होइयो तोरा हैं कैला तू कथी छै बाघ छै हमरा देखे तू कैला थुकले तोरा देख कऽ थुकलियै गा नहि आ थुकबे केलियै तऽ कथी भऽ गेलै ये केन के हमरा सबके देखबो क थुकबै ये हैं यहाँ के नून जाने छियै कि तेल जाने छियै से थुकलियै यहाँ थूका वाला मुंह है थुकी वाला है बुझलिए मुंह तोड़ दू थोड़ा हमर हाथ एक नंबर के गद्दार बेईमान सब कहीं के नहीं तन देखा त लडुआ भैया के केना खून के आंसू तू सब रोबै छ ए तोरा कई बेर कह दै छियो कथी पैसा ओकरा देने छियै रस्टरी तब कहीं ना है पैसा देने तो ओकरा लग नहीं रहता है अच्छा तोरा सब जे मन करे बाजे के ना हाँ। बाज कौआ सर अपने ना बेंगनी मरी है तोरा सबके दुनू के पिलुआ नहीं फरला त हे? फेर कहिया तू चीर देबै अखिन त मुंह सम्हार के बाजू हे, कहली जाऊ नहीं ना रे उचित वक्ता हाँ। चुपचाप ऐसे चल जो नहीं तो सात तत मार मारबो ना तत मार मारबो हे, अब पाइज बना देबो हम ए, तोरा मारा वाला कोनो कमी है जा ऐसा तू जा ऐसे एना नहीं करा बुझला नहीं तन मार जाता भी है बेईमान शैतान सब पिलुआ फरता तोरा ये चलू ना बेईमान बेईमान नहीं का नीक नीक बात कहिए त देह में लगे है एक नंबर ए जाऊ ना बेईमान शैतान आदमी सब जकरा तोरा तकरा दुनू के से हे नहीं पिलुआ फरला त फेर कहिया लडुआ भैया के कनबै चल से ई चलू ना बेईमान शैतान कही त अहाँ केना ओना करऽ लगै छी नहीं अपना सबके सुख या खुशी एकरा सबके देखल नहीं जाए है ई अपना बुझलियै? सब नीक नीक कपड़ा सब पेन्है छियै नीक से रहै छै ने तऽ ओकरा सबके जवान होबै है दुनिया दलती है दलने दो भौजिया हाँ बौआ बाबू कहलक कथी कथी बैठू ना नहि बैठबै काम छलै आ अहाँ कहने रहियै रुपैआ देबै सही के देबै कि केना हाँ तऽ देबै ने कैला नहि देबै अहीँके दोस्त सन के गजदार छी हम बैठू ने बौआ ये देबै की हम बड़का गलती कऽ लेली भौजी हम अपन दोस्त सबके जमीन लिख कऽ बड़का भारी गलती कैली अच्छा चुप नहीं कानू भगवान दुनिया लोग कोई मनुख के आइ हमरा सब चीज सुझाइए लो भौजी भौजी बटगुन मान लिया के हमर बहिन के बियाह एहि सबके लऽ कऽ भऽ रहल अइ। मेहदी में हल्दी होतै ना तैयार हल्दी लगबा होतै छोड़ा लेब आ जहिया होत ने तहिया हमरा देब ऊ बेटी बेटी तऽ 10 के होबी नहीं ठीक है भतीजा ये बे करब आइब हम हाँ हाँ आइब जय बौआ सुनू तऽ कथी ओहो सब आयत के सब अहाँके ओ दोस्ती नी दोस्त सब केहन बात बजै छी भौजी बिसरल बात नहि याद दिला पहिले वो हमर सीना में चलैया हमरा मन में चलैया अखनी हमरा ओहि टोला जाइत घिन लगैया नहि कानू ओ तऽ जेहन कलकै ने ओहन फल पैबे करती नहि जाय दियौ एना करै छी हमर हमर दोस्त चारि कट्ठा जे बुड़ेलकै ने ओहिके लागी हम मरि नहि गेलियै हम जेबै दोसोके कहबै कहबै आउ जाहि लाजे ओ अबै ओकरा रहता हकार देबे करबै छोड़बै नहि दोस्त दोस्त यौ ये ये दोस्त छी आउ। कहू की हाल खबर छै ठीक है बड्ड नीक है नीक है ना अहाँ सब केना छी हमहूँ सब ठीके छी कहलियै मेहदी हल्दी हमर बहिन के होइ है अनसा के हाँ आयब अहाँके हकार देबऽ ला एलियै हम तऽ यही भोजो खाइ ला आयब ए, अभी केला यही ने कैला नहीं बहिन के बियाह है ना अहाँ के बहिन तऽ हमरो बहिने भेल दोस्त नहीं नहीं ओ रिश्ता अलग बात है ओ रिश्ता कैला रखै छी बुझले? हमरा ओहन रिश्ता नहीं चाही गांव समाज भेली दोस्त भेली आबि खाइ के लिए देलकै या रसीलियो 2 लाख रुपया देलकै ए सब बढ़िया हाँ। बात दोस्त नीक बात आरो जे पैसा के जरूरत पड़त ना तो कहब ना नहीं नहीं हेल्प करबै नहीं नहीं पैसा के भरमार है लागल हाँ। रे अहाँ के मने कथी चारि कट्ठा बेईमानी कऽ लेबै तऽ कथी ओकरा बहिन के बियाह नहि होतै दोस्त होतै सब चीज होतै आ ओहिमे यहाँ सब देखऽ लए आउ आमंत्रित छी केहन बात के अहाँ नहीं बजै नहीं छियै हम गलत छी नहीं, नहीं। चारि कट्ठा यहाँ लऽ लेली तऽ हमर बहिन है हकार दिया लिया नोता दिया लिया डट के नहि बाजि ए, सकै तऽ छी अहाँ। हकार दिए लिए कि बेइज्जती करै लिए बेजती अखनी नहि अहाँके नोता है यहाँ आउ डायरेक्ट कौन नहीं आवे लगी कैला आउ ना हम कहै छी टोला मे कहि दै छियै हम सब कहियो भोज नहि छी खाना बियाह नहि छियै देखने जरूरी नहीं है घर सुनो जाय के। ओते जरूर ना चारि कट्ठा ले ली ना अहाँ ई नहि सोचे वही चारि कट्ठा में दफर भऽ जाय धैले रहत यहू के बुझलियै पैसा ना? देना छी तब चारि या, कट्ठा लेने खा छी लेत। केना बजै ही सब हे बाजऽ दियौ ने अपना सब गजदार नहीं छी बुधियार छी दिमाग लगेली ना तब एते भेली है चलू सोने कटोरा में आना नचाना सोने कटोरा में आना नचाना रूपे कटोरा करुआ तेला पटन लागी रहे रूपे कटोरा करुआ तेला पटन लागी रहे अपटन लगाओला भाभी सोहागिन मंगल गीत सुनाऊ अपटन लागी रहे दुइए आदमी छियै आँय? गाँव के आदमी सब नहीं एलै यारो? कहाँ एलै यऽ, कहने तऽ छलियै यऽ। अच्छा ठीक है, कोनो बात शुभ शुभ का बियाह दान भऽ जेतै तऽ ठीक रहतै। आइए सब चीज तऽ आब अहाँके भइए गेल, तऽ कथी के जरूरी है? बस एना मुँह लटकेने छियै। नहीं भौजी, कथू के जरूरत कहाँ है? तऽ हँसू ने, हँसी ठीक कैला ने। ओना नहीं हंसा। बाबू गीत कतऽ गइयो। गेलै? बाबू गेल है ओम्हरे। अच्छा ठीक है। गाउ। ए जारी का वो छैहा बाबा हो सतरंजा की बैठा तासा सोरा लोका हे या हे बीचे में बैठल श्री राम दुल्हा याबा से नोरा दान करू हे या का दिशा बैठल ससुरा लोका दोसरा दिशा नाई हारा लोका हे या हे बहिन। लगा देलियै अब कान। ए चलि एलियै? बैठ ओछाइन पर बैठू ना। बैसू बैसू। गे बड़का पीढ़िया दही ना, दुश्मन के लोग ऊंच पीढ़िया पर दै बैठू। हाँ, बैठू। तऽ केना की? बजै छियै यौ लडुआ? नहीं नहीं नहीं। अहाँ अकेले एलियै, दोस्त नहि एलै? बियाह देलियै तऽ एखन कथी करैतै दोस? जा, हम तऽ सोचै छलियै अहाँ सबके दिमाग में होतै कि आब लडुआ बहिन के बियाहे नहि होतै, आब आँखि फाड़ि के देखलू, धूमधाम से बियाह करबै। मजाक करे हम दिल में न राख, मजाक। हाँ, मजाक मजाक आहे, करियै। बड़े, हाँ। एना मजाक नहि करू, नहि तऽ हम सीरियस लऽ लेब। आब तऽ ओ अहाँके मैटर है, यहाँ हे, सीरियस लू या चाहे मजाक करे छी, कनि समझा के मजाक करही न। जहिया तो सीरियस लेने रहे तहिया वो मजाक करे, आइ अपना सब मजाक करे छी तऽ ओकरा सीरियस लेबा दही। कम या ला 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 चांगे। हम अपना बहन के बियाह में डीजे नहीं अनलियै ये, कहलियै मुँहे से गबै आ परिवार जेना होय न मिथिला के बियाह तेना करेबी। चांगेरा बा में दुभी धान चमका ई हरा दीपी साला बड़ा मोला हे भाऊजी सोहा गिनाया पाटन लगाओला। आँय? कहली अहाँके बहिन के बियाह में दहेजो हेज लेलकै या? दहेज कैला नहि देबै? 4 लाख रुपैआ देलियै, एगो बाइक देलियै यऽ आ कहने छियै जे आउ 100 200 जते बराती होतै सबके लऽ कऽ आउ, आँखि चीर कऽ। हँ, कथी अहाँके मने ढौआ नहि है? हैं हे, अखिन तो यदि एगो घर के जे कोना बेचबै ने तऽ जते हमरा दोस्त के दोस्त एहन एहन जमीन हजार गो कीन लेबै। हमर बाऊ के आबऽ दियौ तऽ कहत कते जमीन है से। आरो बेईमानी करऽ वाला करैत रह। दूर अनका धन पर ओहने दोसर के आँखि लगै है। नहीं नहि देखी, धन जे लोग ककरो बेईमानी करे है ना, वो जे मरे हो से बेमते। हॉस्पिटल में देखली एक आदमी के? हाँ, ये देखलियै। बेमते नंगे पुंगे ओहिना जाए है भगवान ला ना। हाँ। कुछ नहीं। हम जाइ छी। कैला देख लागि गेल? देख कैला लगतै? हम कोनो उ काम कैने छी, बेईमानी कैने छी से हमरा दिक लागत? तऽ बैठू ना दोस्ती, नहीं बैठू ना। आब अयलियै तऽ पूरा देख के जायब नहि? यहाँ सब बजबे बड़ करै छी से हमरा माथा उड़ियाइया। अच्छा ले, गीत कही, गीत कही। हाँ, गई। हाँ। आबरा जेठाया बात ना देता या शीशा बाकी मोरा बहिनी के होई हाई हारा दाहे। आइ रो गोलगप्पा। हाँ काका। जब बुझै छी बहिन के बियाह है काल्हि, हाँ। तऽ काम धाम करबी तऽ नहि हेतौ? काम तऽ कैले गेल छली घरे, आब देखलियै जे काम छली से कऽ देलियै। आ तार के टेंट वाला और लग जा के सामान और लबी तऽ नहि हेतौ? टेंट वाला सबके नहीं कहने छा? कहने तऽ छलियै, जोन एक बाजी और कहिए, नहीं तऽ टाइम लगा देते। अच्छा ठीक है काका, तू निश्चिंत रह, बुझला? हम करा वाला तैयार छी। ला। अच्छा ठीक है, जो आ नहीं है तो अकेले नहीं तऽ लटुओ के साथ ल लिए। अच्छा, भैयो के लऽ के जेबै। होते, जो बढ़िया से करिए काम धाम। हेतै। सुबह हो जाए सुबह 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 करो। है दोस्ती ने कथी ये ठमन मुंह देखै एलियै कि कनिका हरदियो लगायब हाथ पैर चालब तऽ रोग बलाय नहि होत नहि तऽ कते आदमी के की होय बेईमान शैतान के दोस्ती नी रंग बिरंग के बीमारी भऽ जाइ है। कैला गार पर के हना त मुंहे पर गार पर होना नहीं आन बान फेकू। नहीं नहीं कहि भाई दैया हमरा सबके अहाँ से कोन दुश्मनी है से अहाँके त गरिया दुख बेमारी हमरे त सब गार केकरा पढ़ै छियै? अहाँ एकटा इंसान वही छियै, दोसर नहीं है, दोसरो के तऽ हो दोसरो के कहै छियै। ई हाँ ले लिया अथी वाला गीत कहियो। काचा ही बासा बाकाटा बाहो बाबा माराबा के काते काते दा हा कोने बाबा ई हो बासा लगे अब टांग रोपाला पान आ छोरा ना ई सब घरे काम धंधा करे अपना सब चलो ना बाहरा करे छी। है अखनी गीत होइए दस्ती नहीं आयल है तो नहीं पूछ। हाँ, यहाँ के दोस्त मौगी वाला चाइल छूटल मौगी के बीच में बैस के यहाँ सब दिन से अरे भात भाई गान करै रे छी। भाई दोस्त यदि मोगिया हे भ जाए त हिम्मत है ना चार चार कट्ठा देवा के रा त नहीं निर्लज आदमी सबके कैसे हाँ हमरा सबके त बड़े हिम्मत है चार कट्ठा ककरो दान में दऽ देली। त निर्लज जे कहै छियै ने जकरा त हमहूँ सब ककरो पछाड़ी कुत्ता जकाँ बौआइ छी नेउरपन नहि करै छी कोनो ना चीज लए। देखिए का भैया सुन ना चला ना बहरा अपना सब बहरा के काम देख छी टेंट वाला सबके। रे अखनी गीत कहल के भौजी कहला गीत गाबै यलै सुबह के लागल जाओ जाओ सुबह वाला गीत के सुबह हो सुबह यलै सुबह के लागल चल चल सुनू ना एलिए कि ने त भोज उज खा लेब तब जा बुझलिए। ऐसन के खखायल छी भोज चाटल आ? सुबह बोलू अम्मा सुबह बोलू चाची सुबह हो। कोने रंग राम कोने रंग लक्ष्मण कोने रंग राम कोने रंग लक्ष्मण कोने रंग सिया सुकुमार चलू सखी देखन को। या नाला कर छी अंसा है फोन कने ससुरा से। अच्छा लाओ त बात कर छी हमहु। ले पाइब ले पाइब ले। ला ना कह हम पिटबो फेल देखी खुशी छी न पिरा देखी गए बहिन देखी बाप छर पाइ ला ला नहीं पाबै बाबा नहीं पाबै आ तोर मजाक माछ से मजाक कर छियो बाप रे। अपनी टाका बाप हो गए। आई गोलगप्पा सुनू त हां भौजी। आई कई दिन से हमर ठेका सबके नहीं देखै छी दुनू प्राणी के कतऽ गेल है? देखबै केना बीमार पड़ल है हॉस्पिटल में। के है बीमार पड़ल? अठीबा के घर वाली ढिमकी। ए बीमार पड़ गेलै? हां तै दुआरे नहीं देखलिए अहाँ। होते अच्छा ठीक जाओ। लिया। देख की भेल ओइ साइड लाओ ओइ साइड लाओ ओइ साइड लाओ ओइ साइड लाओ चलू चलू धरू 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 धरू। ए बा हाँ ओइ पर हटो हटो भाई कन चेक करो दो। देखो ये कते दवाई लिख देबै जाके लऽ के आउ। ई भेल एगो ई दवाई लऽ के जल्दी से एकरा पहुँचाउ। चलू एहि साइड चलू। ये तो अभी खा दो चलो बताओ। देखू अहाँके वाइफके ने ऑपरेशन करऽ पड़तै की ऑपरेशन जी हाँ और ओहिके लागी बाहर से डॉक्टर मंगाबऽ पड़तै आ ओकर चार्ज बेसी लगतै की कते लगतै उहे 10 से 12 लाख तक लागि जेतै अहाँके 10 से 12 लाख डॉक्टर साहब हम ओते पैसा कतऽ से अनबै देखू अहाँ केम्हरो से ओते ढौआ जोगाड़ करके लाओ नहीं तो अहाँके घरवाली नहीं जियत 1 से 1.5 महीना तक मात्र वो लास्ट जिय सकते वो धीरे धीरे चलि जेतै 1 से 1.5 महीना जी, मात्र हाँ डॉक्टर साहब कोनो भी हालत में हम पैसा के इंतजाम कर लेबै ठीक है, अभी ठीक। हमरा कनिया के बचा लू बचा लू हम जाइ छी पैसा के इंतजाम कर ठीक है अहाँ ढौआ के इंतजाम करू ऑपरेशन भऽ जेतै नमस्कार केना छै बौआ ठीक छै ने आँय केना हो सास ससुर सब बढ़िआँ मानदान करे हो ना हाँ बड़े खुशी छियो बड़ बढ़िआँ हाँ भौजी आराम करी बाबूसँ बात करबही सुन ना बाबूके बजाबै छियो बाबू तऽ हमर हाथे नहि पबै हो बाब बाब हौ बाब हाँ रे आबै छियौ यबो ना यो सरवा के आब की भेलै यबै यबै कथी भेलो कहिया नाला कर छी अंसा है फोन कने ससुरा से अच्छा लाओ तऽ बात कर छी हमहूँ ले पाबि ले पाबि आ, ले ला ना कह हम पिटबो फेर देखी खुशी छी नहीं पिरा देखी गए बहिन देखी बाप छर पाई ला ना नहीं पाबै ना। बाप नहीं पाबै आ तोर मजाक छी तऽ मजाक कर छियो बाप रे। अपनी टाका बाप हो गए ना। बहिन देखी नहीं पाबै हो कहै छी हाँ ला। ओते सबाज ना ओते सबाज पैसा कटे अंसा के फोन है बाप पेबे नहीं कर देख ना कनिया दियौ ना हैं दियौ ना बाबू क्या दम है त बाप ल लेते तू फोन कर छी कि बौआ फोन लो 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 बाबू लो हेलो तो हाँ बौआ खुश रह केना हो केना मे सब बढ़िया हो ने मेहमान कहने गहना एगो कीन देलकै या मेहमान गहना कीन देलको हा बाबू पूछियो ना अंसा कहिया अयतै भौजी पूछो कहिया एबी कहियो ना दुनू कोई के आब सुन ना भाई कह ना हमरा हमरा कहबे ना त आबि जबो हम ही लेबल आय देखी ना हाँ अंसा ठीक छी ना हाँ हमहूँ सब बड नीक छी नीक से रहू आ आबि दुनू को ए कथी कहयो हमरा पठबला हाँ मेजबान कतऽ गेल? होतै मेजमान कहाँ बाहर गेलै या कहलकै कथी भैया के लेवला पठा दिया ला अच्छा, ठीक ला है। ला गाय कह ना कभी कभी अबिया आइ नहीं वो तो ठीक है तोरा जब भी आबऽ तो हमरा कहिए हम आबि जेबो ठीक है ठीक है ले ले रख खुश रह खुश रह खुश रह बाबू तोरा से कल लास्ट में बात करबे कथी हाँ बोल कते अच्छा ठीक है चिंता नहीं कर हम पठा देबो लेकिन लड़का जेहने खोजलिए तेहने पकड़े ले पकड़ मोबाइल बड़ बढ़िया लाबा काल को आबै ले हाँ तऽ जखबी कहते तभी जेबी अनसा कते खुश है बाबू ओकर तऽ जिंदगी सवरि गेलै आब घर दुआर सब बढ़िए मिलले ने हाँ सुन ना एगो बात कहै छियै ओ भट्ठा पर से छलैया फोन कयने हाँ। कहलकै कथी जे काम करऽ कहिया से भी तऽ हम काल्हि के नाम कहलियै काल्हि हाँ। एना कर ने बौआ के पहिले लाबि दही आ तकर बाद में काम करे चल होतै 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 तऽ हमहूँ अकेले अकेला रहब अनसो रहती तऽ नीक लगतै ठीक है हे भगवान कतऽ से 10-12 लाख रुपया हम अनबै केकरा कहिए के देती पैसा टोला में तो सब हमरा बुराइए सोची केओ नहीं हमरा हेल्प करते की करू ढिमकी हॉस्पिटल में है ऑपरेशन नहीं होती तो मर जेते कुछ भी हो जाए हम ढिमकी के नहीं मर देबै हम जाइ छियै सबके हाथ पकड़ पड़े गोर पकड़ पड़े पैसा मांगबै पैसा उपाय करऽ पड़तै आटी भैया कथी भेलो ग बड़ दुखी बुझाइ छ नहीं कुछ की कहियो बौआ दुख के पहाड़ गिर पड़ल है हमरा सब पर तोरा भौजी के बहुते मन खराब नहीं भेलो ठीक भौजी डॉक्टर साहब कहलकै 10-12 लाख रुपया लगतै बड़का ऑपरेशन करऽ पड़तै खोजो न ग न जा न उहे तऽ खोजि रहल छी बौआ कतऽ से पैसा के उपाय करी मत समझ में नहीं जा खोज ग हे भगवान कथी कथी करू केहन मौसम भऽ गेलै कतहु नीके नहि लगै आब कतऽ केना छै भैया ठीक छी कहलियै एकटा काज छलै भैया हौ काज कोन काज कनि कनि पैसा के काज छलै पाइके काम है कते पाइ चाही बोल भैया हौ 10-12 लाख के जरूरी है कथी 10-12 लाख हाँ भैया मना नहीं करिया हमर कन्या हॉस्पिटल में है। आखिरी सांस गिनी नहीं ऑपरेशन करब तो मर जात अरे हजार 2000 के काम रही तो हम तुरंते निकाल के देती 10-12 लाख। भैया। नहीं, संभव नहीं हो रहा। तू तू चाहबो ना तो बहुत कनिको मनिको कर देबो ना और हम दोसर जगह से उपाय कर लेबै। भैया, मना नहीं कर ना, गोर लगे छी। हम तो कहलिए जैसे मतलब 1000-2000 के काम है तो भाई तो 10-12 लाख बाप तोहर कहियो देखल का? भैया, एहन बात नहीं बात नहीं, पैसा दिया के तो कोई बात नहीं, बाप पर नहीं जा। भगला हमरा सामने से, हट। चोर चार कहाँ के 10-12 लाख रुपया एकरा हम दऽ दिए, बड़ कहानी अथी भगाल कर। आठी भैया, बड़ उदास बुझाइ छ, कथी भेलक? नहीं, तेहन बात ना। नहीं तऽ ओते उदास तऽ नहि कहियो छला तू। हँसऽ खेला वाला आदमी आइ उदास देखै छियै। भाई रे, सुन ने, एकटा बात कहै छी। कथी? आ पहिले देह देह से हटि कऽ बात करत। ओहि दिन ठोर दाबा, आइ देह पर सरिया कऽ। भाई रे, एकटा बात कहै छियौ, कथी भेलक, कह ने। भाई, जे बात बीत गेलै ओहिके नहीं खोदना। कहलियै हमरा के मने पैसा के जरूरी हब। पैसा के जरूरत तोरा? हाँ। कथी करबो पैसा लऽ कऽ आब? तोरा मालूम है हो कि हमरा कन्या के बहुते मन खराब है, हमरा 10-12 लाख रुपया के जरूरी है। 10-12 लाख के नहीं पड़ि तऽ गेल लडुआ भैया के कनेला हगना काका के खून के आंसू रोएल हा। सब ऊपर वाला देखा वाला है, बुझला? भाई। कथी? बात सब छोड़, गोर लगे। गोर नहीं लागत तू हमरा। केहन निर्लज निर्लज छा तू। भाई, सुन। कथी? पैसा के जोगाड़ कर देले तू, अपना माय से भी कहबी ना तो कह देते। हमर माय देते नीक आदमी के, तोरा सन के बेईमान शैतान वाला के नहीं देते, बुझला? जे कैले जे हम कैली ना से भागि रहल छै, लेकिन अभी तऽ हमरा जरूरी सुन ने, एकटा बात कथी कहिए हम। जमीन में जे ओकरा पैसा तऽ नहीं देला, वएह पैसा हाथ रखने, वही लके इलाज करबा ना तू। भाई, तू अभी तऽ हम मदद कर देबे ना, जिंदगी में तोहर नाम लो भाई। तू गोर छोड़ा, बुझला? निकला ऐसा चोर तुहार आदमी कहीं के, निर्लज आदमी। लडुआ के गर्दन तक काट देला, हम तोरा देबा, तू हमरो गर्दन काट देबा, तोरा नहीं मिलता, जा ऐसा। कतऽ जाउ, केकरा लग हाथ पसारू? बुझाय हमर ढिमकी नहि बचतै, नहि बचतै बुझाय। कन्या। हाँ बाबू। एनी आबा ना। हाँ, कथी? कहलिए लडुआ कतऽ गेलै? अनसा के गेलै लाबऽ लागी। अच्छा, अंसा के गेलै लाबे लए। बाबू, एकटा बात कहू? कह ना। आब मगर देखै छियै बड्ड खुश है। हे, अहाँके बेटा बड्ड खुश हब, हमरा बड्ड नीक लगैया। तऽ हमर बेटा कोन गलती काम करके से दुख रहतै? आय, कतौ चोरी केलकै, कतौ डकैती केलकै? से बात तऽ है। हमरा बेटा पर भरोसा है, हमर बेटा कोनो गलत काम कर नहीं सकैया। बाबू, हमरो पहिने ओहने बुझाइ छल से केहन जिंदगी भऽ गेलै अपना सबके नरक, मगर आब अंशो के कते नीकसँ बियाह भऽ गेलै, कते नीक घरमे आब ओहो खुशी है, अपनो सब। हाँ, देखै छ लडुआ आब कामो पकड़ि लेलकै, जते कर्जा वर्जा छलै सेहो सधे वाला भऽ गेलै, तऽ आब खुश नहि रहबै तऽ कथी दुखे रहबै? बाबू, हम तऽ कथी कहै छलियै? हाँ। ई अठीबा दुनू प्राणी के कहाँ देखै छियै? बियाहो में नहि छलैया आइ। अठीबा के घरवाली के कहाँ मन खराब भऽ गेल है। तऽ होतै ने मन खराब? सार बेमानी केलकै, हमर 4 कट्ठा जमीन राखि लेलकै, तऽ ओकरा थोड़ा ही पचतै, कीड़ा फड़तै सार के। छोड़ कर बात सब, खाइ ला लके आब। कैला झूठे के मूड खराब करबे अपनो सब? जल्दी लाब। पाप के सजाय दे छ तू हमरा, कोन पाप के? दर दर भटके छी, कतौ से कोनो व्यवस्था नहीं भऽ रहल है। भैया भैया, हमर टीम के अकेले अस्पताल में पड़ल है, एनी हम बवा रहल छी, कोनो रास्ता नहीं देखा रहल है भगवान। हे भगवान, कोन पाप के सजाय दे छ तू हमरा, कोन पाप के? दर दर भटके छी, कतौ से कोनो व्यवस्था नहीं भऽ रहल है। भैया भैया, हमर टीम के अकेले अस्पताल में पड़ल है, एनी हम बवा रहल छी, कोनो रास्ता नहीं देखा रहल है भगवान। हमरा केना बचते हमर टीम के, केना बचते? दोस। हाँ दोस्त। कथी भेल? खेत के रखवारी करै छी, काटि लैया जै लोक? नहि दोस्त, ओहिना बैसल छी। ये ओना अन्न बाली सब दऽ देबै ने। ई खेत बड़ उपजाउ छलैया, हम सब पहिले करै छलियै, आब तऽ बिसैरे गेलियै। कथी है, कैला मूड कैला खराब है? देखै छी कत कोनो बात भेलैया से? नहि। ये हम जाइ छलियै, कथी जाइ छियै अंशाके घर पर ओकरा बिदागरी करबला, बुझलियै? तऽ ताहि दुआरे अखनी लाल लाले पेन्ह लेलियै, कहलियै लगेमे हे जाकऽ लगले लऽ अबै छी। हे भगवान, कथी कही एकरा हम? मांगक तऽ मुँह न हब, एकरा से मांगू कि नहि मांगू? दोस, कथी भनभनाइ छी? दोस्तीनी ठीक है न? आँय? कथी भेलक, कथी भेलक, बोलू न। देखू, देह ने पकड़ू, सेंट छिटने छी। दोस्तीनी आगे ठीक नहीं दोस्त। कथी भेलै? कथी भेलै दोस्तीनी के? हमरा बुझले ने छल, कहू। दोस्त। की भेल? ओकरा बहुत बड़का समस्या है, हॉस्पिटल में है वो। हॉस्पिटल में? ओतऽ छोड़ि कऽ आयल छियै? के है ओकरा लग, माय बहिन सब है? कथी है? कहू ने, कहू ने, बोलू ने। डॉक्टर कहलकै हाँ। ओकरा बड़का ऑपरेशन करे पड़तै। ए। बाहर से डॉक्टर मंगावे पड़तै दोस्त। 10-12 लाख रुपया के जुगाड़ में छी दोस्त। 10-12 पैसा जल्दी नहीं होते ना। हाँ। तो हमर ढिमकी मर जती दोस्त, हमर ढिमकी मर। देखियो, मरना या जीनाइ भगवान के हाथ में है दोस्त। अखनी है देह छोड़ू, सेंट छिटने छी से हमर लेढ़ा भूता जाए। सुन, हमरा बुझल है, हम अहाँके बहुत दिल दुखेने छी। नहीं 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 नहीं, कैला दिल दुखाए? भगवान जे चाहे है ककरो दिल दुखाबऽ के तब तब दुखाई। काल्हि खन हमरा रहे दिल दुखायल आ आइ भगवान अहाँके दिल दुखेलक। देखियो, पूरे रास्ता भगवान निकाले। दोसर नंबर बात, अखनी बहिन के बियाह कयने छी, हाथ पर पैसा तऽ नहीं है। आँय, हमरा लगमे तऽ कुछो नहीं है। कर्जा वाला सेहो तंग करत कुछ दिन में। 4 कठवा खेत तऽ हमरा नहीं है, खेतो चलि गेलै, कर्जो लदा गेलै। आँय, पैसा रहितै दोस्त तऽ हम आइ मरऽ नहि दितियै दोस्ती नहीं के। जेना होय तऽ अपन कसम खा कऽ कहै छी, अपन कसम, जतऽ से होइतै ततऽ से हम ढौआ लऽ कऽ हम दोस्तीनी के जिंदा करितियै। लेकिन हमरा हाथमे आब कुछ नहीं है, नहीं खेते है नहीं पाइए है, तऽ हमरा माफ कर, दिल नहि दुखाओ, नहि कर। दोस्त नहीं बाजू। कथी दोस्त दोस्त करै छी? कहिया के दोस्त, केहन दोस्त? आँय, जाहि दिनमे 4 कट्ठा खेत बेईमानी केली ताहि दिनमे सोचलियै जे हमरा दोस्त पर की बीततै। अखन तो हम ओते रखै छियै, हमरा लगमे ढौआ रहितै ना तऽ अहाँके एना घिसरी नहि काटऽ दीती। अहाँ एगो विश्वासघात करै छी। छोड़ू हमर, कहियो अहाँके नहि हम चिन्है छी, बस भऽ गेल। या जबरदस्त हॉस्पिटल में मन तो करे जाकर घर घरारी बेच के ओकरा बचा ली, लेकिन कोन मुँह से हम बचाबू? हमर तो एतबा के तो तोड़ देते ने गद्दार कहीं के। रसीली भौजी, भौजी कथी? एकटा बात बतिया गेल छल। कोन बात हब अहाँ के बतियाई के हमरा से? भौजी, अहाँ लग पैसा हेबे करते, हमरा कनि हमरा पैसा के काम हब। पैसा कत फरै है मरकी वाला? हमरा लग जे पैसा रहती नै त तोरा नहीं दितियौ, तोरा नहीं दितियौ। केहन बात बजै छी? अपना लागे नहि मंगै छी, हमर ढिमकी अस्पताल में भौजी। त मर जतै, मर जाय दियौ, हमरे पैसा से अथी करबे? मरत रहतू नै तैयो नहीं देबू हम। भौजी, गोर लाग के छी, हम जे गारि पर के पड़ू, लेकिन ढिमकी के कुछो नहीं कहियो। केना दू अहाँ के ये, केना? ओकरा लडुआ के अहाँ खून के आंसू कनैलियै, अहाँ के पैसा देब? कुत्ता लोग पोसी नहीं त टाइम पर काम दही, लेकिन अहाँ नहीं काम दिए वाला छियै। भग जाके ने दोस्त के नाम पर कलम छी। हमरा घर से भाग जाबी, जगह खराब भ जेतै। भगली कि नहीं? कुत्ता छी। कुत्ता से खराब छी, कुत्ता से। भाग न मरकी वाला, भग जाके ने यो भी हो पैसा लिया। चल ना, देखी ना कथी है। गाड़ी घोड़ा से अबती है, लेकिन खुरपेरिया रास्ता बड़ नजदीक है। आइ गे अंशा आँय केना हो मेहमान के हाल चाल कह बड नीक मेहमान बढ़िया है हाँ तऽ फुर्सत नहि छलै जे अबिते घर ओकरा काम छलै कोनो जरूरी हाँ। ताहि दुआरे तोरे बजा लेलियो नहि तऽ मेहमाने एती हमरा नहि दै लए। कोनो बात नहि काम है तऽ हम चलि अबै हम बैठल रहै छी तऽ कथी करू आ काल्हिसँ कामो पर जेबै जेबह हाँ आ भौजी आ बाबू सब केना है सब बढ़िया है बहुत बढ़िया है बड़ नीकसँ नसीब वाला छै तो धूमधामसँ कोनो चीजके दिक्कत भेलै नहि बढ़िया भऽ गेलै कथू कहितो रहू हमरा बारेमे मेहमान नहि कहै वालू बड्ड नीक अहाँके बाबू भैया सब भौजी सब सही बात कहलियो भैया हो हाँ। शादी में का जे कर्जा सब छो से सधि गेलो गय कनिका मनिका बाँकी होतै आ अखनी हम बहुते सधा देने छियै बाबुओ ढौआ लबै है बाबुओ काम पर चलि जाइ हमहूँ आ जे भेल से अपने मिला जुला कऽ आब होतै 1-1.5 लाख रुपैआ होतै बाँकी हमरे बियाह के वजह से एते कर्जा भऽ गेलो ना तोँ कैला टेंशन लै छै आइ गय बहिन रहतै तऽ कर्जा लोकके नहि होतै आ भेलै तऽ कथू हम दुखी छी नहि खूब बड्ड खुश छी आ देखिए 6 महीना के अंदर नहीं हो पैसा फेंक देवे मुंह पर आ भैया हौ हाँ कहलियो अथी बा भैया सब केना है ढिम के भौजी सब ओ सब कथी कहियो चल ना जेबे जे तऽ अपने देखे लेबे ना अपना आँखे से कहीं नीक कर्म के नीक फल होई कुछ भेलै है नहीं नहीं देखबे करबी खून के आंसू रो कौन है आबू कैला भगवान देखऽ वाला है भगवान के वास्तव में हम मानै छियै जाय मानलियो ताय अखनी दिल खुश कऽ देने है कोनो टेंशन नहीं चल चल हो तो भौजी बाट तकैत होतो जी हमर कनिया के नहीं डॉक्टर साहब हाँ पहिने एहि साइड आउ एहि साइड आउ हाँ हमर कनिया के ना अहाँके ढौआ के जोगाड़ भेल कि नहि तब अहाँके घरवाली के इलाज नहीं हो सकते एखन डॉक्टर साहब हम बहुते प्रयास केली लेकिन ढौआ के जुगाड़ कतौ नहीं भऽ सकलै देखू हमर हाथ में कुछो नहीं बाहर से डॉक्टर मंगेबै ओकरे ढौआ दिअ पड़तै तऽ ढौआ तऽ दिही पड़तै ने बिना ढौआ के ओहो नहि करतै अभी तऽ हमर क्षमता न होबा कि अपना घर वाले के हम ऑपरेशन करवा सकै छी डॉक्टर साहब अभी तऽ हम अपना कन्या के लाए छी पैसा हेतै ना हाँ हम आबि के ऑपरेशन करवा लेब ठीक है तऽ लऽ जाउ ने अभी घरे लऽ जाउ लऽ जाउ। उतरू ना आराम से उतरू हाँ ठीक हो जाए डॉक्टर साहब कल के आप जल्दी ठीक हो जाए चलो घर जाके मन करिए हाँ? चलो चलो एगो बात कहै छलियै तोरा सुन ओ भैया चलो ना तू तो चलाबते चलाबते हमरा दिमाग खराब भऽ आबि गेलै आ बतियाइ छियै देखी घर जेबै तऽ भौजी सब जरे बतियेबै थाकि ना गेली बहुते अच्छा ठीक है चल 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 आबि गेलै ढलाई पकड़ि ले कनिके दूरी देखनो छी तैयो बजै छियै चल ना नहीं चला थाकि गेलियै थाकि गेली कनिका बैस जाओ आराम से दम फूलिए नहीं ये आब हम मरि जेबी ने नहीं ए पागल केहन बात करै छी हम छी ना हम अहाँके मरऽ नहि देब नहि मरऽ देब हम अहाँके कुछो नहि होइत अहाँके अहाँ दबाइ खेबै ना तऽ ठीक हो ठीक हो जेबै नहीं कहू ना आंटी का कहने छी हम नहि कहने छियै अच्छा अथी बा भैया है गोर लागै छै भैया गोर लागै छै ससुरा सही एलैया चल ना चल ना खतै भौजी के कथी भेलै या मन खराब है चेक करा के एलैया ठीक भऽ जेतै चल ना तो भौजी हम बौआ बेसी मन खराब बुझाइया दबाइ बीरो खतै ठीक भऽ जेतै हे दोस्ती नहीं बेसी के दबाइ बीरो खाइ अखन थाकल छै तो चल ना खैबे नहि चल ना कथी भेलै भैया कथी कहियो बहन बाजके मुँहे ना कथी कहियो सुन ना तो चल ना वही ना दोस्त डेप ढारे है नेप डेप ढारा से कुछ नहीं होबा वाला है ठीक भऽ जेतै बेसी मन नहीं कुछ हमर टीम के के नहीं कुछ दोस्त सब एना कहिया बजे आय ओहिना बजी दोस्त नाराज ही ना तेला ना बजी अब चलो चल आराम से चल कन्या कन्या भौजी कन्या बोल उठेंगे उठना रे बौआ नहीं उठतो आप कनिया रे नहीं कान रे बौआ चुप देख चुप अच्छा मेरा बाइक था बाइक तो नहीं कुछ बजी है देख दे बाप बाप हाँ यानी आवा ना कथी कहला देखो ना नहीं आवा देलके यानी साके नहीं आवा देलके कथी कहलके गा कहलके जे जाओ अपना बाप के पठाओ जे मोबाइल नहीं पते से बेटी के कैला देखता है आ ई एना कैला केने छी लुंगी के नहीं पूछा कैला आँख मुल्ली सार कह के निशा नहीं आली देखला कतो है गाय दैया सार तू कैला झूठ बोल छी नहीं आयल है हां त हमरा कह के मजाक कर खुशी रहू केना छियै बड नीक छियै मेहमान के ना हो मेहमान के काम छलैया ना तै पर कहलके भैया के पठा देवला त हम गेलियै त हमरा भेंट नहीं भेलै ससुर ला समझिनिया मान दान करे हो ने बहुते बेटी जकाँ अपन जकाँ मानी गे दैया गे तब तऽ हम हम साथे चिकना गेल कन्या है ल जा बुआ के घर में ल जा खाई पिए लगा हाँ हम नहीं एलिया सब सार तू त घरे के चीज रे तोरा कथी मुंह के खियता कथी सब बनेने छा भात दाल तरुआ तरकारी सब चीज बनल है त हमहूँ खबै त तू ना खो ना हम आबै छी कनिका होते जा गैला ना सनेस खोल ना ताला मारि देलकै या कतऽ गेलै दुनू प्राणी की जाने गेली गे दैया कते बेर से या ठाढ़ भेल छी बजा लेलक आ उड़ि गेलै दुनू कतऽ गेलै आ नहि गेलै अरे अथी बा अरे कनिया के एते मन खराब हो रे नहीं झूठे के नाटक कैने बुझले कैला अइले हम कैला अइले अरे तो तू पहिनिया बजा लेते ना 15-20 दिन से तोरा फोन कर रहल छियो गे दीदी या या समस्या है घर में आई अइले हा कि मर गेल कि जिंदा ऐसे देखैले हा नहीं रे बौआ रे घरू बड़ धंधा छले कहलिए सब समेट ले छी त अपन आराम से ये रहब आब तू चिंता नहीं कर हम कनिया के सेवा करबो दीदी। दैया गे केहन मुंह कान भऽ गेलू रे बौआ गोर लगै छी दुनिया मुंह मोड़ि लेने है तो हम चलि जो हम देख लेबै हमर घरवाली ना हम तो नहीं छोड़बे ना अरे तू जो कैला ओना बजै छै भतीजा नहीं ना बाजो ना हम रहबू आवहिया जाले कनिया ठीक नहीं हो तू ताले हम नहीं जाबू हम कनिया कते मुंह कान सुई गेली गे माय कथी भ गेली एकरा कते नीमन छले हंसी छले खेले छले चल बुआ चल घर में ल चल कनिया के कनिया उठा त आराम से आराम से साथी भऽ गेलै नाश्ता पानी यै अहाँ तऽ धिया पुता के कान काटि लेलियै नहि कहलियै कथी खुशी बड़े छी हम हाँ कहलियै घरमे बैठ कऽ खाउ सब गोरा मंगनी में हंसी मजाक होतै सरकि जेतै जते गुनगुनाइते छी यो एकटा बात सुनू ने कथी हे हमरा से ने अथी भेल छलै पैसा मांगऽ कि झाड़ुए बढ़निया ठेठेलियै यऽ हम नीक केलियै ओकरा अखन पैसा आब औकात देख लेलकै ने पैसा केहन के देतै हमरो रहे कहने गोर पकड़े काने हमहूँ जाके अपन बोली पट्टी दऽ देलियै निकलि गेली ओकरा हम पैसा देबै जे अहाँके खून के आंसू कनैलक भौजी ओ दिन हम बिसरि गेल छी मरबै तहिए हमरा बिसरत अखनो अहाँके बने कथी हमरा माया नहि लगैए दोस्त है सच्चा जे है से दोस्ती कयने छियै तऽ हमरा एहि चीजके बुझाइए लेकिन तैयो कहै छै नहि जे हमरा एना कऽ देलक बियाह शादी दिन ठेकल तब जमीन लिखा लेलक आ सबके सामने में हमरा जलील केने रहे ने अहूँ सब रहे हाँ ये बौआ हमहूँ सब रहिए ओकरा ओकरा तऽ नरको में नहीं जगह मिलतै हाँ तऽ जेहने करनी ओहने भरनी भऽ गेलै हाँ हमरा नहि ओहि सबसँ आरो कथी सब बनेलियै तरकारी है तऽ कनिका दू ने आरो चल ना साग बनेली खेसारी के खैबै कनिका दऽ देब आ आठी अरे कथी भेलो भतीजा नहीं कुछ अरे की बात है तू हमरा खोल के कहबो नहीं कैले ह कथी भेल है कन्या के नहीं भेल है मुंह कान तऽ सुई गेली जेना बड़का बीमारी होय रे कह ना बौआ बौआ कथी भेलो रे बाज न हमरा कहबे तऽ हम बुझबै ने आ जे हमरा से होय वाला होती से हम करबू ना तोरा तू नहीं कान धैर्य धर हम बहुते प्रयास के लिए हम अपना जिनते दर दर से तर भटक लिया सबके गोर पकड़ ली हाथ जोड़ ली सबके कहते कहते ताई गेली, लेकिन हम कुछो नहीं कर सकली। अपना डिमकी के नहीं बचाव सकले हम। अरे कैला ओहन बात बाजै छै? भगवान पासा राख ना, सब ठीक भऽ जेतै। दीदी तोरा नहीं बुझल, ढिमकी के बहुत बड़का बीमारी है, ओकरा ऑपरेशन करबी तो मात्र ठीक होते। हम ऑपरेशन कैसे से करैया? हमारा रुपया नहीं, रुपया नहीं है हमरा लग। अच्छा कोनो न कोनो उपाय भऽ जेतै, चुप। कतऽ से? कोन उपाय भऽ जेतै? दीदी 10-12 लाख रुपया मांगने डॉक्टर, कनिका मनिका नहीं। 10-12 लाख रे भतीजा, 1-2 लाख के बात रे, तू तो हमहूँ दऽ दितियो, आब ओते ओते ढोआ केना होती रे? दीदी ढिमकी के हम झूठ बोल के घरे अनलिए, कहलिए तू ठीक भऽ गेल, लेकिन हम ठीक नहीं होते, ठीक नहीं होते दीदी। वो कभी तो मर सके, कभी तो मर सके। अरे धीरज राख न रे, बड़का भारी विपत हो रे। भतीजा भैया हौ, भौजी के कतबो बजबे छौ त नहीं बजे छौ। हैं? हाँ नहीं बजे है, चल ना, चल त बुआ। नहीं काना नहीं आब, काना चल ना, देखै छियै कथी भेलै। चल ना, उठ ना, चलो। कन्या, कन्या, भौजी, कन्या, बोल। ढिमकी उठना, ढिमकी उठना। रे बउआ, नहीं उठतो आब कन्या रे, नहीं कान रे बउआ, चुप जा रे। अथी कन्या नहीं रहलो आब। हम कते बार कहा भागा छी, अपना ढिमकी के नहीं बचाव सकली दीदी, नहीं बचाव सकली। कथी भेल भैया? कन्या दुनिया में नहीं रहलै। भौजी, भौजी उठू ना। भौजी, भौजी केहन सिया छी बा, तू बहू के खा गेली रे? मरि गेली नहीं, मरि गेलै। जकरा यहाँ ठीबा सन सन घर वाला रहतै से जिंदा रहतै, जिंदे मरि जीतै। कथी बजै छ कन्या तू सब? दीदी ठीके कहै छियौ, ई सार मारल के एकरा। कथी भेलै? कथी भेलै? कथी नहीं बच गेलै? हाँ? कथी भेलै? कथी भेलियै यै? कथी भेलियै? अहाँ ने बेसी दोस्त दोस्त कहू से कहि दै छी, ओकरा मारऽ वाला अहाँ छियै। आइयो केहन केहन बीमारी लोक के गाँव में लगै। अहाँके तऽ 10-12 लाख छल, आँय 50-50 लाख लोक के बीमारी में लगे तैयो आदमी जिंदा भऽ कऽ अबै है। ओहन बनौने छी कैला? ओकरा दुनिया से जाही के छलैया, चलि गेलै नीक केना से, आब संस्कार कऽ दी। लडुआ ई सब कथी कथी बजै छी? केना मारि देलकै अथी बा हमरा पुतहुआ के? की कहिए दीदी, ई गद्दार आदमी हमरा से दोस्ती कऽ कऽ खून के आंसू ई हमरा परिवार के कनैने है। ये बुझला बहिन, ई आदमी हो ने, आदमी नहीं हो, एकरा से बढ़िया जानवर है। एकरे कारण से मरलो ढिमकी। रे अथी बा तू केहन व्यवहार बनैले? एते तोरा सब की लडुआ सब काका सब मानै छलो, मान ले एते विपद पड़लू तऽ ई सब तोरा लागी ठार नहीं होइतौ? ना एकर दिमाग है बेईमानी पर। 4 कट्ठा जमीन हमरा बहिन के बियाह में अपना नाम पर करैला जे लडुआ हम ढौआ देबौ, ढौआ देबौ, आ बियाह टाइम में जाकर दुनू प्राणी एक पेट कऽ कऽ हमरा सबके घर से निकालि देलक। नहीं नहीं, ई तोर बहिन नहीं रहौ, झूठा के यारी दोस्ती रहू दुनू के। राखी बनवा ला जाय है जे बहिन है, लेकिन एकर एहन गद्दार। बड़का गलती भऽ गेल। भगवान तोरा वही के परिणाम देलकू रे बौआ, कथी कहियो। ये दीदी बड़का कथी कहबै? गलती भऽ गेल। गद्दार है ई, गद्दारी के घाम नहीं पचलै यौ। हमरे बस, हमरे बस से ढिमकी नहीं दुनिया में। वास्तव में एकर हत्यारा हम छियै दीदी के। नहीं पचलै, नहीं पचलै, हमर बेईमानी नहीं पचलै। हमर बेईमानी के नतीजा ई, ई बेईमानी के नतीजा ई। आब कहू, हमरा ढौआ देने छी कि नहीं? काका हम दोस्त के धोआ नहीं रही देने, एक रुपया नहीं रही देने। देखली सर, एक नंबर के पापी छी, अधर्मी सर, ताहि दुआरे तोरा नहीं पचलो। ओकरा कैला जान लेलके? जान लैके चाही तोरा। हम मर जेती तो ठीक चल। देखी बउआ रे, समाज में एक ठिया रहला में लोग के एना नहीं करे के चाही। सबके सुख दुख में सब काम अबिया। ई सब तोरा पाई कौड़ी दीतो आ मदद करतो। तू अपना गलती से ऐसा में एकरा मारि देली ढोआ। दीदी यदि डौआ रहते ना तो हम तो बचा लेने रहती है। डौआ नहीं चला हाथ पर, बेईमान शैतान एकरा से दुश्मनी चला, लेकिन एकरा से तो नहीं चला। आयो भैया तू नहीं देलो पैसा तो हमर बियाह नहीं भेलैया। हमर भौजी देलकी, रसीली भौजी सब देलकी पैसा, सब कोई मिला बटा के देलकै तो देखो अखन हमर घर बसी नहीं भेलैया शादी हमर। गे बहन हम बहुते बड़का पापी छियौ, बहुते बड़का पाप केने छियौ। जय जय भाई के हाथ में तू राखी बनी चले ना, राखियों के लाज नहीं निभावा सकल तू ई भाई। ए ई सब ने कुछो देखबिया, जेहन करनी कैली तेहन फल भेट। आइ हम ठीक छलियै तऽ हम बढ़िया छी। सार के तो मन करे अभी हम काट देतिए। तू जे हमर बेटा के साथ केहन दशा के लिए हो जी आय दोस्त के सामने में तू हर बेटा के बेइज्जती के लिए कथी हमरा सबके दिल में दुख लेवे दिना। छोरा ना बा सब ऊपर वाला देखे हो। आई जे नाने रहती स्थिति तो घर में ना सार तो छोड़तियो ने। चल चल अपना साथ चल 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 सब आदमी के हाथ धरे छियै। चला हाथ धरे छियै। एकरा करनी के सजा भगवान दऽ देलकै बुझला। हाँ, हमरा हमर करनी के सजा मिल गेलै। हमरा हमरा मैं सुनो, हमर दोस्त मरि गेल है, दोस्ती नहीं जिंदा छल ताहि दुआरे एलियै, ओहो आइ मरि गेल। दोस्त हमर गलती ना। रे लड्डू बौआ रे उ त पापी भइए गेलै, एकोटा पाई कौड़ी नहीं घर में। कमती से तू तो ओहन नहीं बने, एकर दाह संस्कार त क दही सबसे समाज मिल के। कथी कहै छै दीदी, ये ने हालत तो हमरो रहे। हमर बाऊ हमरा पर विश्वास कैले ताहि दुआरे हमर घर बसल, तब जर मार खा के मरि गेल रही। तू हमर बात बुझ बौआ हे। पहले के बात सब बिसर, अच्छा लेकर अभी दाह संस्कार क दही, जते सामान सब ओरिया के ला। तब ओहि सार से बाद में फरचिए। तोरा न काका ओकर त सब लूटि गेलै, कथी फरचिए बा, भगवान त सब ल गेलै। नमस्कार। देखलियै जेहने करनी तेहने भरनी। यदि आइ एक दोसर के जे सहयोग केने रहितियै तऽ एहन कांड नहि होइतै। ताहि दुआरे सर समाजमे यदि एहन एहन बात भऽ रहल छै तऽ अपने सब सम्हरि जाउ, ककरो सही के सही कहियौ, गलत के गलत कहियौ। ऊपर वाला भगवान देख रहल छै आ भगवान सबसँ एक ने एक दिन ओकर बदला लेबे टा करतै। जस करनी तस भरनी। जँ वीडियो नीक लागल है तऽ वीडियो के शेयर करब, लाइक करब, कमेंट करब, सब्सक्राइब सेहो कर देब आ जरूर एक बेर बेल घंटी के दबा देब। नमस्कार।